रति कलित ललित सियति की, रति कलित ललित सियति की। गावत ब्रह्मा दिग मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विषाद, सुख सनकादि शेष अरु सारद, वरन गति तरन पवन गति। आरती श्री सीताराम महाराज की जय हो। गावत वेद पुराण दस छह, शास्त्र सब ग्रंथन को, मुनि जन धन संतन को सरबस, सार अंश मत सब ही, सार अंश सम्मत सब ही। आरती श्री नारायण की। गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञान, व्यास आदि कवि वर्ष बखानी, काग भूषुंडी गरुड़ के ही, काग भूषुंडी गरुड़ के ही। कलिमल मथली प्रताप निवास, कलिमल मथली प्रताप निवास, सुभग श्रृंगार, सुभग श्रृंगार मुक्ति जुवती की, दलन रोग भव मोरी नमी की, दलन रोग भव मोरी नमी। सीताराम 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 सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। सीताराम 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 सीताराम। हरि बोल हरि जय जय श्री सीता। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। हरि ओम। जगेन जगमय सन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ओम सेवन्तिकावकुलशं भगवाटलाब्जी पुन्नागजाति करवीररसालपुष्पै बिल्वप्रवाल तुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर। ओम मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवती श्री सीतारामचंद्राय नमः। जय श्री राधे राधे, जय श्री राधे श्याम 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 राधे। ठीक है, राधे, जय श्री राधे श्याम राधे, जय श्री राधे श्याम। ठीक है, आवाज उठा दिया। राधे, जय श्री राधे श्याम राधे। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुना गुरवे नमः। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं मृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपूतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुकशानक भीष्म दाल्भ्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन पुण्यानिमान परम भागवतान् नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। बंदो श्री तुलसी के चरण जिन किन्हो जग काज, कलि समुद्र बहुड़त लखेऊं प्रगटेऊं सप्त जहाज। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जोग बाण। वर्णानामर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। याभ्यां बिना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमेश्वरम्। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य बिहारिनो वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कवीश्वरो। रामं रामानुजं सीतां भरतं भरदानुजं सुग्रीवं वायुसूनुं च प्रणमामि पुनः पुनः। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। उलंग सिंधो सलिसल सलिलं सलीलं यशोकवहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लङ्कां नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। आत्मा त्वं गिरिजामतिः सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारः पदयोः प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वागिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम्। कर चरण कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। सीताराम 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 जय सीताराम। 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 राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। मंगल भवन अमंगल हारी मंगल भवन मंगल हारी उमा सहित जय जपत पुरारी। उमा सहित जपत पुरारी। सब कर परम प्रकाशक जोई सब कर परम प्रकाशक जोई। राम अनादि अवधपति सोई। राम अनादि अवधपति सोई। राम अनादि अवधपति सोई। राम अनादि अवधपति सोई। जनक सुता जग जननी जानकी। जनक सुता जग जननी जानकी। अतिशय प्रिय करुणा निधान की। अतिशय प्रिय करुणा निधान की। ताके जुग पद कमल मनाबो। ताके जुग पद कमल मनाबो। जासु कृपा निर्मल मति पाओ। जासु कृपा निर्मल मति पाओ। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। जय हो सीताराम सीताराम। सीताराम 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 जय सीता राम सीताराम सीता राम जय सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम सीताराम सीता राम सीता राम जय सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम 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 राम जय सीताराम राम सीताराम सीता राम जय सीताराम राम सीताराम सीता राम जय सीताराम राम सीताराम राम जय सीताराम सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोट वैष्णव की जय हो। श्रीमद रामचरितमानस भगवान की जय हो। श्री सीतारामचंद्र भगवान की जय हो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। पवन पुत्र हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। जय जय श्री राधे श्याम जय जय श्री सीताराम जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर कारण करुणा बरनाले भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे। अनंत श्री समलंकृत श्री परम पूज्य गुरुदेव भगवान श्री राधा माधव सीताराम चंद्र जी रामचरित मानस भगवान संपस्थित समस्त श्रोता वृंद जनक नंदनी जानकी जी के असीम कृपा करुणा से हमरा सब सनक सामान्य व्यक्ति के देव दुर्लभ श्री राम कथा सत्संग के प्राप्ति भ रहल है। हम बड़भागी छी, सौभाग्यशाली छी। जनक नंदनी जानकी जी सिया धिया जे हमर सबके बहिन छथि, हुनकर कृपा करुणा सतत मिथिलावासी पर तऽ रहिते छनि। जाहि भूमि से प्रकट भेली तो भूमि पर कृपा करा नहीं करथिन, भूमि पर रहे वाला व्यक्ति पर में सतत हुनकर अनवरत कृपा करुणा बरसैत रहै छै। वह जानकी जी जखन ब्रजमंडल में जाइ छथिन तऽ बरसाने वाली भऽ जाइ छथिन, ओ कृपा बरसबैत रहै छथिन, कृपा बरसाने वाली हुनकर कृपा करुणा छनि। ई नव दिवसीय श्री राम कथा के आनंद हमरा अहाँके प्राप्त भऽ रहल है। झंझारपुर प्रखंड के अंतर्गत भेड़हर गांव बाबा भजनेश्वर नाथ मंदिर के प्रांगण में मैया पार्वती जी के कृपा करुणा रूपी कोर में बैस के हमरा सबके ई सत्संग लाभ प्राप्त करे के अवसर प्राप्त भऽ रहल है। संपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति सुंदर सुंदर धियापुता सब गोटे के व्यासपीठ सब राधे राधे करैत चली हुई कथा लग में जतऽ काल्हि कथा के विश्राम केने रही। जागवल्क मुनि से भरद्वाज मुनि प्रश्न केलखिन है तीर्थराज प्रयाग में जौ नृप तनयत ब्रह्म किमी जाहि जपत त्रिपुरारी सत्यधाम सर्वज्ञ तुम मुनिवर कहूं विचारी। यदि ओ राजा के बेटा तो भगवान केना भऽ गेला, और भगवान जे हेता से राजा के पुत्र केना भऽ जेथिन? भगवान भगवान छथिन महाराज। उपनिषद कहै छथिन यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह। जहां तक हमारी वाणी नहीं पहुंच सकती है, हमारा मन नहीं पहुंच सकता है, वो भगवान का धाम है। तो भगवान के धाम तक हमारा अहाँ के बात नहीं पहुंच सके तो भगवान लग तक केना पहुंच सके? ओ भगवान राम कृष्ण बनि के आबि जाइ छथि धरती पर में। भगवान सूर्य के अपना घर में क्यों राखि सके बंद कऽ के? हवा के क्यों बंद कऽ के राखि सकैए? संपूर्ण जगत के जे जल छै तकरा क्यों समेट के राखि सकैए? लेकिन ई सब बात भारतवर्ष में भऽ सकैए, कियाकि भारत छियै। कश्यप जी के पुत्र बनि के सूर्य भगवान एला, समुद्र के उठा के पी गेलखिन अगस्त ऋषि। रामकृष्ण के जन्म देवाली कौशल्या यशोदा मैया धरती पर प्रकट भेलखिन। आदिशक्ति जगदम्बा के बेटी बनावे वाला जनक जी महाराज धरती पर प्रकट भेला। भारत में सब किछु भऽ सकैए, कियाकि भारत छियै। संस्कृतेन सुसंपन्नम भारतम भारतम उच्यते, संस्कृतेन बिना देशः केवलम चेंडीय उच्यते। जहां पर संस्कृत और संस्कृति अपनी विरासत के लिए संपूर्ण विश्व में अपनी डंका बजाता हो, ध्वजारोहण करता हो, उसकी यश और उसकी प्रतिष्ठा दिगदिगंत प्रसरित हो, ऐसे देश का नाम है भारत। जो सबका भरण करता है उसका नाम भरत है। विश्व भरण पोषण कर जोई, ताकर नाम भरत असोई। और ऐसी धरती पर जन्म लेने वाले भरत जी महाराज, उस धरती का नाम है भारत। बोले प्रेम से भारत माता की जय हो। भरद्वाज जी प्रश्न केलखिन राम जी के विषय में, कथा सुना रहल छथिन भोला बाबा के विषय में। सती महारानी के शंका भऽ गेलनि। लोक के शंका भऽ जाइ छै भगवान के प्रति। यदि हमर काज बनि गेल तखन तऽ मानबै ने, भगवान नहि काज बनल तऽ भगवान नहि छिया। भगवानों के विषय में यह बात छै, हमर यदि काज सब सबटा समय समय पर करब तखन अहाँके भगवान मानब, नहि तऽ नहि मानब। तऽ सती महारानी के देह त्याग करऽ पड़लनि दक्ष प्रजापति के घर में जाकर। बड़ अधिकार दक्ष जब पावा, अति अभिमान हृदय तब आवा। जखन बहुत अधिकार सामर्थ्यता प्राप्त भेलनि दक्ष प्रजापति के, क्रोध आबि गेलनि, अभिमान आबि गेलनि। और अभिमान में महाराज सबसे पहले अपमान केलखिन भोला बाबा के। अभिमानी व्यक्ति अपना अलावा ककरो सम्मान नहीं करै छै। हमरा से पैघ कियो जगत में नहीं, यह अभिमान छै। हमरा से बेसी सुंदर नहीं, हमरा से बेसी ऐश्वर्यवान नहीं, यदि भऽ गेलै तऽ भेलै किया? ई जे कंपटीशन छै, मत्सरता छै, ईर्ष्या छै, द्वेष छै, जलन छै, डाह छै, या जीव को पतन करा दै छै। यदि जीव चाह जे हमर उत्थान हुए तऽ सदैव व्यक्ति के मन में भाव बना के रखबाक चाही, ई समग्र दुनिया में जे काज भऽ रहल छै से हम नहि कऽ रहल छी, भगवान कऽ रहल छथिन। के कऽ रहल छथिन? भगवान। भगत तै भगवान पर सबटा सौंप दै छथिन। अहाँके कृपा से, अहाँके भरोसे हमर जीवन चलि रहल है, अहींके कृपा से भऽ रहल छै। तऽ ओहिसँ की होइ छै? अभिमान नहि होइ छै लोकके। वस्तुतः वास्तविक में हम अहाँ नहि कऽ रहल छियै, लेकिन माया छियै, माया भ्रम उत्पन्न कऽ दै छै व्यक्तिके। अच्छा, एकटा आओर बात छै, भ्रम हेबाको चाही। अगर लोग सब काज में बुझि लेतै जे हम नहि कऽ पायब, हम नहि कऽ सकै छी, तऽ कोनो काजो नहि हेतै। लेकिन करते कर्म करो विधि नाना, मन राखो जहाँ कृपा निधाना। ई सोचबाक चाही जे भगवान के असीम कृपा से हमरा में ई बल प्राप्त भेल जे हम ई कऽ रहल छी। राम जी जखन तारका के मारलखिन तऽ विश्वामित्र जी जय हो जय हो। राम जी कहलखिन गुरु जी अहीं के कृपा से ही भेलै सबटा, नहि तऽ हमरा में कतऽ से सामर्थ्य। देखियौ ने भगवान के विनम्रता, सुशीलता। जखन बाली के मारऽ लगलखिन, बाली के मारलखिन भगवान। बाली के मारला के बाद सुग्रीव ओहिसँ पहिले परीक्षा लेलकनि राम जी के, सो ई 7टा तारा गाछ के काटि देबै एक बाण में तखन मानब अहाँके जे अहाँ बाली के मारि सकै छी। तो भगवान जखन धनुष पर प्रत्यंचा चढ़ेलखिन तो भगवान कहै छथिन यदि हम तन मन धन से गुरु विश्वामित्र जी के शिष्य छी और हमरा पर सदैव गुरु जी के कृपा है, तो हमर गुरु जी के कृपा से बाण वापस नहीं आवे काज के लगे। अपने कह रहल छथिन अपने, लेकिन गुरु के जस दऽ रहल छथिन भगवान। यह हेबाक छै अपनो सबके जीवन में, काज भले अपने करियो। देखबै अहाँके नीक विद्यार्थी सी ए कम्प्लीट करै छै, यूपीएससी बीपीएससी कम्प्लीट करै छै, पूछल जाइ छै ओकरासँ इसका श्रेय किसको देना चाहते हैं आप? माता पिताजी की कृपा से, गुरु की कृपा से, समाजक आशीर्वाद से। अगर ई बात अहाँके नहीं रहत, अहाँके जस प्रतिष्ठा नहीं बढ़त, विनम्रता अहाँके नहीं बढ़त। अखन नया लड़का एलै हैं आईपीएल में, वैभव सूर्यवंशी नाम छै हुनकर, 14 वर्षक अवस्था छै। यद्यपि अखन जे स्ट्राइक चलि रहल है पाकिस्तान हिंदुस्तान के, ताहिके कारण आईपीएल के स्थगित कऽ देल गेलै हँ, सस्पेंड कऽ देल गेलै। बड़ा कम उम्र में महाराज 35 बॉल में शतक ठोकि देलकै हो, आ जेकि महाराज भारत वर्ष के लेल रिकॉर्ड भऽ गेलै एते कम उम्र में। तऽ हुनका पूछल गेलनि ई श्रेय किनका देबऽ चाहै छियनि? कहलखिन श्रेय देल है देव लेल तऽ बहुत लोक छथि, लेकिन सबसँ पहिलुक श्रेय हमर पिताजीके, जे हमरा आगू बढ़बैके लेल अपन जमीन तक बेच देलखिन, राति राति जगला। ई देलासँ की होइ छै? देखियौ, परिश्रम तऽ बच्चा स्वयं कऽ रहल छै, लेकिन ओहिसँ की होइ छै तऽ ओकर जस प्रतिष्ठा विनम्रता ओकर आओर बढ़ै छै, जीवन में ओकरा उपलब्धि और बढ़ते, कियाकि अपन श्रेय दऽ देलकै अपन माता पिताजी के। आ वास्तविको बात छै, लेकिन हम अपने केलहुँ, हमही टा कऽ सकै छी, ई अभिमान भऽ गेलै। दक्ष प्रजापति अभिमान में आबि कऽ महादेव के अपमान केलखिन, जकर परिणाम भेलनि गर्दन कटि गेलै, छागर के मूड़ी जोड़ल गेलै, आ तखन मैं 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 एहि दुआरे छागर के मूड़ी देल गेलनि जे जेहने अभिमानी छ तेहने अभिमानी जीव वाला मूड़ी तोरा देलियह। छागर किया कटैया? कियाकि हरदम ओ मैं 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 ओ अहाँके बजैत रहै छै, ओ मैं मैं के डींग होकै छै महाराज, ताहि दुआरे ओकरा गड़बड़ै छै। जे केवल अपन प्रशंसा अपने मुंह रावण करे, अपन प्रशंसा अपने मुंह करे, गर्दन कटि गेलै अहाँके, से एकटा नहि 10टा रहतै 10टा कटि गेलै। आ विभीषण जी कहै छथिन हम अधम छी, हम पापी छी, हम सामान्य छी, लंका के अचल राज्य हुनका प्राप्त हुआ। यह जीवन के निचोड़ है, सिद्धांत है, सदैव जीवन में यह बात रखबाक चाही कि प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, हरि आपकी कृपा से जय हो सब काम हो रहा है, हरि आपकी कृपा से सत्य छे कि नहीं? सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से। करता नहीं मैं कुछ भी, कुछ भी करता नहीं मैं कुछ भी, कुछ भी करता नहीं मैं कुछ भी, हर सब काम हो रहा है, करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, हरि आपकी कृपा से सब काम हो रहा, सब काम हो रहा है, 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 मेरा नाम हो रहा है, मेरा नाम हो रहा है, मेरा नाम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। जीवन के या सिद्धांत बनाकर रखबाक चाही। तो दक्ष प्रजापति के अभिमान के सीमा जखन आउट ऑफ कंट्रोल भ गेलै तो तखन महाराज वीरभद्र जाके सर्जिकल स्ट्राइक कऽ देलखिन। कलखन खल नगरी के विध्वंस कऽ देलखिन, नाना तरहक मिसाइल एयरक्राफ्ट के द्वारा विध्वंस कऽ देलखिन। दक्ष प्रजापति के समूल विनाश भऽ गेलै। दक्षम से यज्ञम जही मद बटाना, और एकटा जटा तोड़लखिन उतनी में, भारतवर्षीय एकटा जटा तोड़लखिन। दक्ष प्रजापति के भागे के सीमा ने, जबकि देवता सब आयल रहथिन युद्ध करे के लिए। दक्ष प्रजापति के दिस से देवता सब एलखिन सहायता करे ले, लेकिन केओ नहीं टिकला महादेव लग। महादेव के रुद्रगण वीरभद्र के सामने नहीं क्यों टिकला। पूसा देवता एलखिन देख के मुकाम में बत्तीसी झाड़ दिलखिन, बगलाओ भग देवता कहीं फोड़ दिलखिन, भृगु जी महाराज के दाढ़िए उखाड़ लेलखिन और जजमान के गर्दन मोचेड़ के तोड़ दिलखिन। ई स्थिति भऽ गेलै महाराज। तो जंग विध्वंस जाय तिन किन्हा, सकल सुरण विधिवत फल दीन्हा। क्या कि सती महारानी कहने रहती है ना, सो फल तुरंत लाभ सब काहू, भली भांति पछताप पिताहू। हे पिताजी, अहाँ पछताएब, अहाँ पश्चाताप करब, अहाँके बचेनहार केओ नहि भेटत, सबके फल भेटत। जे जे सम्मिलित छियै जे काज में सबके भेट जायत, उचित दंड भेट जायत महाराज, सबके उचित दंड भेटत। 5टा आयल रहे आतंकवादी पहलगाम में, 5टा आयल रहे ना, और निहत्था नागरिक पर में, पब्लिक पर में आबि के महाराज गोली चला दिल के धर्म के नाम पर में। तुम्हारा धर्म क्या है? तो हिंदू है, गोली मारि देलकै। ओहिमे जे महाराज किछु हिंदू कहि देलखिन मुसलमान छी तोरा छोड़ि देल गेलै। 14 अप्रैल के महाराज विवाह भेल रहे कि 12 अप्रैल के एकटा लड़की के, जे अपना पति के संग गेल रहे तो बौक भऽ गेलखिन, हुनका सामने में गोली मारि देल गेलै और ओकरा कहलकै मोदी को बता देना। आइ आब महाराज वो आतंकवादी सरगना के गिरोह के लीडर सब दुनिया के बता रहल छै मोदी रोकू, नहीं तो हम सब नष्ट भऽ जाएब। चारू दिस कॉन्फ्रेंस भऽ रहल छै महाराज, रोक दीजिए। स्थिति छै तऽ नेस्तानाबूद भऽ गेलै अहाँके। जेहो मुर्दा सब रहे गारल सेहो सब उखड़ि रहल छै। बियाह करते पाकिस्तान में जाकर, बच्चा के जन्म देते आबि के भारत में, बच्चा के तो हेतै पालन राशन एतुका लेते, इंदिरा आवास एतुका लेते, आ बियाह करे लेते पाकिस्तान में, कियाकि हिंदुस्तान में तो लोके नहीं छै, मनुख तो छैहे ने। ई सब केना बुझतियै हम विचार करियो विषय पर में। सर्जिकल स्ट्राइक जाके वीरभद्र भगवान केला, सबके जाके संठ कऽ देलखिन, वापस आबि गेला। देवता सबके जखन ढंग से इलाज भेलनि तऽ सब एलखिन महादेव के शरण में। महादेव तऽ महादेव छिया, भारत भारत छी महाराज, फेर हृदयो से लगबै छी, बहुत बर्दाश्त करै छै, बहुत अति जखन भऽ जाइ छै। अब देखियौ महाभारत अहाँ पढ़ियौ, अहाँ महाभारत में कतौ नहि लागत जे भगवान के इच्छा छनि जे युद्ध होय, कतौ नहि इच्छा छै। भगवान ई बुझि नहि रहल छथिन जे दुर्योधन बुझे वाला लोक नहि है। अच्छा, भगवान के स्वयं अपनो इच्छा छनि युद्ध हेतै तखने, कियाकि यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। जखन जखन धर्मक हानि अधर्मक वृद्धि होइ छै तऽ भगवान आबै छै। लेकिन भगवान जाके एक्सपोज केलखिन दुर्योधन के सभा में जाके, हम युद्ध नहीं चाहे छी, तू युद्ध चाहे छै। बात बुझि रहल छियै? आइ अगर ई घटना नहीं हेतै तऽ एहि तरहे ई सफाया जे भऽ रहल छै एखन कूड़ा कचरा राक्षस के से हेतै नहीं होइतै। एकटा द्रौपदी के चीर हरण भेलै तऽ लाखों करोड़ों राक्षस मारल गेलै हन। कुछ पाने के लिए कुछ तो खोना पड़ता है। कतौ भगवान के इच्छा नहीं छै, लेकिन जखन भगवान जाय लगलखिन तऽ द्रौपदी महारानी कहै छथिन, अहाँ तऽ जा रहल छी शांति दूत बनि कऽ, अहाँके जे हम राखी बनने छी ताहिके बदलामे हमरा अहाँ की देब? भगवान कहलखिन, मांगू द्रौपदी की लेब? तऽ कहलखिन, जात रहल छी अहाँ शांति दूत बनि कऽ, लेकिन अहाँ से हम आग्रह करै छी जे अहाँ युद्ध लऽ कऽ वापस आयब, कियाकि यदि युद्ध नहि हेतै तऽ हमर प्रतिज्ञा पूर्ण नहि हैत। दुशासन के छाती के लहू जाबे हमरा केश के नहि स्पर्श करत ताबे हमर प्रतिज्ञा नष्ट नहि हैत। मांग के सिंदूर छीनल गेलै महाराज, वएह सिंदूर ऑपरेशन सबके सिंदूरी कऽ रहल छै। सिंदूरिया आम जकाँ लाले लाल कऽ देलकै। तऽ भारत के सिंदूर के महत्व छै। भारत के सिंदूर सामान्य सिंदूर नहीं छै महाराज। यदि अपना पर आबि जाओ तो भद्रकाली चंडिका के रूप धारण कऽ सकैया, यदि अपना तांडव पर आबि जाओ तो महादेव बनि कऽ रुद्र बनि कऽ संहार कऽ सकैया, यदि अपना पर आबि जाओ तो राम के कोदंड पर यदि प्रत्यंचा चढ़ गेल तो लंका एहन राज्य के विध्वंस कऽ देलकै। यदि कृष्ण के सुदर्शन चक्र चलते तो संपूर्ण धरती का आताताई ध्वस्त भऽ जाए। ताहि दुआरे सब गोटे हृदय से अखन भगवान के प्रार्थना करियौ जे हमर सबके जे सेना सिपाही जे फौज में छथि, भगवान हुनकर रक्षा करथिन, हुनका बल प्रदान करथिन, कियाकि हुनके कारण हम अहाँ सुख से सुतै छी। ओ सब तऽ दिन राति खटै छथि, वीर गति प्राप्त करै छथि, कते परिश्रम करै छथि, और हम अहाँ सुरक्षित छी अगर समाज में तो हुनके सबके कृपा से। अखन रोज भगवान से प्रार्थना करियौ जे हमर सबके जे वीर जवान, हमर सबके जे एहि देश के लाल छथि, भगवान हुनका सुरक्षित रखथुन, आत्मबल संबल प्रदान करथुन, हुनकर सबके आयु बढ़ा के रखथुन, हुनकर प्राण के रक्षा करथुन। ए भारती से प्रार्थना करियो। सती महारानी अंतकाल में भगवान से प्रार्थना केलखिन है प्रायश्चित के लेल, भगवान क्षमा कऽ देलखिन। अंत भला तो सब भला, अंते या गति सामति, अंते या मति सा गति। अंतकाल में भगवान के प्रकार पुकार केलखिन। ताहि दुआरे सती महारानी पार्वती महारानी बनि के, पार्वती मैया बनि के प्रकट भेली। तेहि कारण हिमगिरि गृह जाई, तेहि कारण तेहि कारण हिमगिरि गृह जाई, तेहि कारण गिरि गृह जाई, जनमी पार्वती तन पाई, जननी पार्वती तन पाई, जनमी पार्वती तन पाई, जननी पार्वती तन पाई, तेहि कारण हिमगिरि गृह जाई, तेहि कारण हिमगिरि गृह जाई। भगत हरिसन बर मागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा। सती महारानी मरे काल में भगवान से प्रार्थना केलखिन, हमर हृदय में भगवान शिवजी के प्रति जन्म जन्म अनुराग बनल रहे। अनुराग मने प्रेम, बिना प्रेम के भगवान प्राप्त नहीं होइ छथिन। संसार में परिवार में जे कोनो संबंध छै, प्रेम नहीं है तो टिकत नहीं। तो प्रेम बरकरार रहे ताहि दुआरे बहुत किछु के इग्नोरो करऽ पड़ै छै व्यक्ति के। ई नहि जे हरेक चीज के पकड़ि पकड़ि के रखबै, अहाँ हमरा तऽ एना कहने रहै ओहि दिन, तखन अहाँके झगड़ा बढ़िते जायत, झगड़ा बंद नहीं है। जीवन में बहुत किछु के इग्नोर करऽ पड़ै छै। मौन होना सीखिए, क्षमा करना सीखिए। पार्वती मैया पूछ भगवान के, सती महारानी भगवान से प्रार्थना केलखिन तो पर्वतराज हिमालय, हिमालय जे छै हुनकर पत्नी के नाम छनि मैना। देखियो दक्ष प्रजापति के अभिमान रहनि मैं मैं मैं, तो सती महारानी त्याग कऽ देलखिन। आ पर्वतराज हिमालय के पत्नी के नाम छनि मैना। हम किछु नहि छी, जे छथिन से भगवान छथिन, मैं ना। जकरा अभिमान नहीं छै जीवन में तकरा घर में पार्वती मैया आबि गेलखिन। जकरा घर में मैं मैं, ओ त्याग कऽ देलखिन। आ जतऽ छै मैं ना, I am not, तो महाराज हुनका स्वीकार कऽ लेलखिन। ताहि कारण हिमगिरी गृह जाई पार्वती महारानी के जन्म भेलनि। पर्वतराज के बेटी छथिन तैं पार्वती नाम पड़लनि, लेकिन हिनकर नाम राखल गेलनि उमा। की राखल गेलनि? उमा। हिनकर पहिलुक नाम छनि उमा, नाम उमा, फेर दोसर नाम अंबिका, ओहिके बाद भवानी, ई नाम पड़लनि। उमा नाम किया छियनि? मैना महारानी के बेटी छथिन तैं हिनकर नाम उमा राखल गेलनि। गणेश जी के जननी छथिन तैं हिनकर नाम अंबिका राखल गेलनि। अंबा कहै छै ने लोक, अंबा मने होइ छै माँ, अंबिका। भोला बाबा के छथिन अर्धांगिनी तैं हिनकर नाम भवानी, भव के पत्नी, भवस्य पत्नी भवानी। ये तीन टा नाम राखल गेल। पार्वती मैया के जहिया से जन्म भेलनि तहिया से पर्वतराज हिमालय पर में धन संपत्ति बरसऽ लगलै, और एतेक बरसऽ लगलै जे महाराज लोक सब लूटै लए पहुंच गेला। ढाकी ढाकी पथिया पथिया बखार सब लऽ के पहुंचला, टायर गाड़ी रथ लऽ के पहुंचला। कियाकि जब ते उमा शैल गृह जाई, सकल सिद्धि संपत्ति तह छाई। एते संपत्ति बरस गेलै महाराज, लूटनहार थाकि गेल, लूटबै वाला नहि थाकि रहल छै, लूटै वाला थाकि गेल। सकल सिद्धि संपत्ति तह छाई। और देखियो जे जेहन कैटेगरी जकर जेहन सोच रहै छै ओ चीज कलेक्ट करै लए जाइ छै लोग, समटै लए जाइ छै लोग। संसारक जे व्यक्ति है वो भौतिक वस्तु समटै लए गेल। पार्वती जी भगवती एलखिन तऽ धन संपत्ति हमरा खूब भेटत, महालक्ष्मी छथिन ओ। लेकिन ऋषि मुनि महात्मा पहुंच गेला भजन करे ले जगह पर में, जे जगह पर जगदम्बा प्रकट भेलखिन ओ शक्तिपीठ छियै। शक्तिपीठ पर जे साधना करत तऽ शक्ति बढ़त। सबके अपन अपन ताल भात छै ने। मंदिर में बाबा छथिन भजनेश्वर बाबा, नामे छियनि हिनकर भजनेश्वर। भजन करे वाला के ईश्वर छथिन। हिनका लग में आबि कऽ यदि संसारक वस्तु मंगबनि तऽ हिनका थोड़े नीक लगतै। ई तऽ भजन बटै छथिन। हिनका लग में जाकऽ भजन करियौ बैस के, सीताराम सीताराम राधे श्याम राधे श्याम, हिनका वएह बेसी नीक लगतै। हिनका जल के आग्रह नहीं छनि, पुष्प के आग्रह नहीं छनि। मंदिर में जाओ, कोनो कोन में बैस जाओ आ प्रेम से 5 मिनट सीताराम सीताराम कऽ लिअ। देखियौ बाबा प्रसन्न भऽ गेल, भगवान के नाम लऽ लिअ, प्रसन्न भऽ जेतै। के नामे छनि भजनेश्वर। ई भजन करे वाला के स्वामी छै। तऽ ऋषि मुनि महात्मा सब आबि कऽ अपन अपन आश्रम बना लेलथि। पर्वतराज हिमालय हिनका सबटा वस्तु प्रदान केलखिन। सदा सुमन फल सहित सब द्रुम नव नाना जाति, प्रगति सुंदर शैल पर मणि आकर बहु भांति। पहाड़ पर में जते गाछ सब छै हरदम फूल फल लगले रहै छै 12 महीना। ई नहि जे आमक महीना छै तऽ महाराज केवल मई जून जुलाइए में आम भेटते, जनवरियो में भेटै छै, सितम्बरो में भेटै छै, लगले रहै छै। अपने मने मणि माणिक खान सब प्रकट भऽ गेलै, सोना चांदी हीरा जवाहरात के। सरिता सब पुनीत जल बही, पर्वतराज हिमालय से जे नदी सब प्रकट होइ छथिन ओहिमे पवित्र जल बहै छै महाराज। खग मृग मधुप सुखी सब रही, जीव जंतु सब रस के पान करै छथि, फल खाइ छथि, आनंदित रहै छथि, दर्शन पार्वती मैया करै छथि। जेना जीवन में अपने आप व्यक्ति के वैराग्य आबि जाओ संभव नहीं छै। जीवन में अहाँके अपने आप भगवान के प्रति भक्ति आबि जाती कठिन छै, अपने आप संसार से मन टूटि जाए कठिन छै, कियाकि वैराग्य जल्दी हृदय में व्यक्ति के नहीं पहुंचे छै। लेकिन जना वैराग्य अपने आप आबि जाओ, ठीक तहिना पार्वती मैया अपने आप आबि गेलखिन सबके जीवन में। सोह शैल गिरजा गृह आए, जिम जनु राम भगत के पाए। केहन सुंदरता छै महाराज, जेना राम जी के भक्ति प्राप्त कऽ के, कृष्ण जी के भक्ति प्राप्त कऽ के भगत के जीवन में अलौकिकता आनंद आबि जाइ छै। अहाँके आनऽ नहि पड़त, भजन करै लए बैसियो आनंद अपने एतै, आनंद के बजबा नहीं पड़त अहाँके। सुमरिये नाम रूप बिनु देखे, आवत हृदय स्नेह विशेष। सीताराम कहबै तऽ सीताराम जी के हृदय में अबैये टा पड़तनि, सामर्थ्य नहीं छै जे नहि एता। गौरी शंकर कहबै, पार्वती मैया के संगे भोला बाबा त्रिशूल लऽ कऽ मस्त आइ हृदय में। राधे कृष्ण कहबै, मुरलीधारी श्याम सुंदर कन्हैया और संग में राधा रानी त्रिभंग ललित मुद्रा में हृदय में आबि कऽ प्रकट भऽ गेला। ई नाम के खासियत छै, नाम जप करबै हृदय में भगवान आबि जेता। सुमरी नाम रूप बिनु देखे, आ रूप देखनैयो नहीं छियै लेकिन रूप हृदय में आबि गेलै। ई भगवान के नाम के खासियत छै। बड़ा आनंद भऽ रहल छै महाराज, खूब लोग बधैया मना रहल छै। ई जखन सूचना प्राप्त भेलनि देवर्षि नारद बाबा के, तऽ देवर्षि नारद बाबा सेहो पहुंच गेलखिन। नारद समाचार चार सब पाए, कौतुक ही गिर गेह सीधा। देवर्षि नारद जी के पता चललै जगत जननी जगदम्बा एलखिन है, दौड़ के आबि गेलथि महाराज। पर्वतराज हिमालय के पता चलनि तऽ बड़ा स्वागत करल गेलखिन। शैल राज बड़ आदर कीन्हा, शैल राज बड़ आदर कीन्हा, पग पखारी बड़ आसन दीन्हा, पग पखारी बड़ आसन दीन्हा, नारी सहित मुनि पद सिर नावा। चरण सलीले सब भवन सिचावा। नारद समाचार सब पाए। देवर्षि नारद बाबा के तो एहिना न्यूज भेटते रहै छनि, जेना आज तक, Zee news, India TV, NDTV, ABP, Republic Bharat, news 18, अनेक प्रकार के अहाँ चैनल देखै छियै। ओहि समय में तऽ कोनो चैनल नहि रहै, न्यूज पहुँचनार के नारद बाबा। देवर्षि नारद जी पहुंच गेलखिन। कौतुक ही गिरी गे सिधाए, मने खेले खेल पहुंच गेलखिन। पर्वतराज हिमालय बड़ स्वागत केलखिन, शैलराज बड़ आदर कीन्हा। एकटा होइ छै आओ बैसू, कुर्सी पर बैस जाओ, आओ बैसू बैसू सरकार बैसू, ई भेलै आदर महाराज। आ बड़ आदर की भेलै? पग पखारी बड़ आसन दीन्हा। देवर्षि नारद बाबा के चरण प्रक्षालन केलखिन है और बड़ आसन दीना, बड़ आदर कीन्हा, बड़ आसन दीन्हा। अपनो से नमहर आसन देलखिन। अपना से श्रेष्ठ व्यक्ति के समकक्ष नहीं बैसेबाक चाही, श्रेष्ठ आसन देबाक चाही। चरण धो के प्रक्षालन केलखिन। साधु संत महात्मा के चरण में तीर्थराज प्रयाग रहे छथिन। देलखिन स्कंद पुराण में न विप्रपादोदक कर्दमानी, वो आंगन आंगन नहीं जे आंगन में ब्राह्मण संत ऋषि मुनि महात्मा के चरण नहीं धोल गेल, वो आंगन आंगन नहीं छी, वो आंगन आंगन नहीं भेल। चरण सलील सब भवन सिंचावा, चरण के धो के ओहि चरणामृत से ओकरा पान तऽ केबे केलथि, पूरा भवन में छिटलखिन। गंगा महारानी एकटा गंगा महारानी, साधु संत महात्मा के चरण में सब तीर्थे निवास करै छथिन, कते गंगा महारानी भेलखिन से सोचियो, कते पवित्र हेतै। चरण सलील सब भवन सिंचावा। पर्वतराज हिमालय कहै छथिन हमर बड़ भाग्य है जे अहाँ सनक महात्मा आइ हमरा घर में एलखिन, हमर घर पवित्र भऽ गेल, तीर्थ भऽ गेल। तीर्थिम कुर्वन्ति तीर्थानि। पार्वती महारानी के बजायल गेलनि, दंडवत केलखिन, कियाकि पार्वती जी एखन बच्चा छथिन, जगत जननी तऽ छथिन, लेकिन जीवन में व्यवहारो तऽ व्यवहार होइ छै ने। व्यवहार शास्त्र देखियौ, अनेक प्रकार से स्वागत केलखिन। पर्वतराज हिमालय कहलखिन बाबा अहाँ तऽ त्रिकालज्ञ छी। त्रिकालज्ञ मने होइ छै तीनू काल के बुझे वाला, भूत वर्तमान भविष्य, जकरा मुट्ठिए में हो, मानू सामने में के देखो तीनू काल देखा जाए, जे भेलै से हो, जे भऽ रहल छै से हो, जे हेतै से हो। ई जे बुझै छथि हुनकर नाम छनि त्रिकालज्ञ सर्वज्ञ। अहाँ सब किछु बुझै वाला छी। त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम्हार गति सर्वत्र तुम्हार। कोन एहन जगह छै जतऽ अहाँ नहि जा सकै छी, सबठाम अहाँके पहुँचे। केवल देवते लग मने राक्षसो अहिना कुर्सी दै छथि अहाँके, जेना देवराज इंद्र स्वर्ग में अहाँके सम्मान करै छथि, तहिना रावण सेहो अपना दरबार में सम्मान करै छथि अहाँके। कियाकि देवर्षि नारद जी एहन व्यक्ति छथिन जे आइ तक किनको से दुश्मनीये नहि भेलनि हुनका। देवर्षि नारद जी सनक व्यक्ति के भऽ सकै? ई साक्षात भगवान के मन के अवतार छथिन, ई तऽ लीला करै छथिन। अहाँके लगैत हैत अपना सब गाम घर में देखैत हेबै जे सबसे बुरबक है तकर नाम लोग कहि दे झगड़ा, झगड़ा लगबै वाला सबके, ई नारद जी छियै। नारद जी के चरण धूल भेनाइ कठिन छै महाराज। नारद जी, नारद नाम के लोग जे छै से अपमानित कऽ दै छै, घोर अपराध लागि जाइ छै। 32 प्रकार के पूजा पाठ में अपराध होइ छै। श्रीमद् भागवत में देलखिन नारायण कवच में कि अपराध, चप्पल पहिर के मंदिर गेनाइ, सवारी पर बैस के गेनाइ, भगवान के प्रतिमा दिस पीठ कऽ के बैसनाइ, भगवान के मंदिर प्रांगण में, तीर्थ प्रांगण में संसारक चर्चा केनाइ, दोसर लोग के गोर लागि लेनाइ, प्रणाम कऽ लेनाइ मंदिर परिसर में, ई सब अपराध लागि जाइ छै। लेकिन ई हेतै तऽ जरूरी, सबके हेतै, कियाकि हम मनुष्य जीवन में छी तऽ अपराध हेबे करतै महाराज। ई अपराध केना, एहि अपराध से वंचित हेबै हम? कहलखिन अगर देवर्षि नारद बाबा के नाम लऽ लेलहुँ तो 32 प्रकार के अपराध से मुक्त भऽ गेल। बोली ब्रह्मश्री नारद बाबा की जय हो। स्कंद पुराण के बात छै, भागवत में देलखिन ई चीज। देवर्षि नारद जी जकरा पर अतिशय कृपा करै छथिन तकरे जाके महाराज मति के अपना वश में कऽ के भगवान लग में पहुंचा के युद्ध करवा के जना तना ओकरा उद्धार करवा दै छथिन। कंस महाराज के मुक्ति केना भेटलनि? भगवान लग में गेलखिन, जाके कहलखिन जे कंस महाराज अहाँके दिन राति भक्ति कऽ रहल है, उद्धार कऽ दियौ। आ कंस लग में गेलखिन जे कृष्ण अहाँके काल छियै, कृष्ण के बजाओ, वृंदावन से नहीं एता तब अहाँके शत्रु केना समाप्त हेतै? देखियौ दुनू गोटे के सेटिंग करवा देलखिन, भगवान उद्धार कऽ देलखिन। देवर्षि नारद बा के ई काज छै। ई नीक काज भेलै कि गड़बड़ भेलै से हमरा कहू तऽ? ई तऽ उद्धार करबेलखिन, हुनकर काजे छियै। पद्म पुराण में देलखिन हैं जे गामे गामे जखन कीर्तन भजन कम हेबऽ लगै छै, भगत कम हेबऽ लगै छै, तऽ देवर्षि नारद बाबा भक्ति का आंदोलन चला दै छथिन। ओ नहि रहथिन तऽ भक्ति नहि हेतै, भजन नहि हेतै, गाम में कीर्तन नहि हेतै, कथा नहि हेतै। तऽ देवर्षि नारद बाबा से निहोरा केलखिन पर्वतराज हिमालय जे अहाँ त्रिकालज्ञ छी, सर्वज्ञ छी, अहाँके पहुँच सबठाम है। हमर जे पुत्री छथि कनि हिनकर नामो राखि दियौन, हिनका जीवन में की हानि लाभ हेतनि कनि एक रत्ती कहू हमरा हिनकर हाथ देख। कहूँ सुता के दोष गुण मुनिवर हृदय विचार, की जीवन में अधलाह की नीक से हमरा कनि कहू। हरेक व्यक्ति चाहे छै जे हम अपना जीवन के भविष्य के बुझिए, भविष्य जाने के बुझे के सबके सहनता रहे छै। तो भविष्य केना बुझबै? कहलखिन भविष्य ज्योतिष शास्त्र के अनुसार व्यक्ति के पता चलै छै। ज्योतिष ग्रंथ छथिन ने, वेद के 6 भाग, ओहिमे एक भाग ज्योतिष छथिन। तो ज्योतिष जे छथिन से भगवानक चक्षु छथिन। ज्योति भगवान, ज्योतिष भगवान के चक्षु छथिन, नेत्र छथिन। तो ज्योतिष शास्त्र के जे बढ़िया जगह अवलोकन करते हैं, गहन अध्ययन करते हैं, तो उत्तरकालज्ञ भऽ जाइ छै, हुनका दैवज्ञ कहल जाइ छै। देवता जकाँ बुझऽ लगै छथिन सब चीज, देव को भी जानने वाला। तो कहलखिन सरकार अहाँ कनि हमरा कहू। नारद जी के बड़ा हंसी लगलनि, जगत जननी जगदम्बा के नाम हम की रखबनि, हिनकर की गुण की अवगुण हम की कहब, हिनका में अवगुण छै ने गोटा। आधार भूता जगतस्त्वमेका मही स्वरूपेण यत स्थितासि। आधार भूता, एहि जगत का आधार छै जगत जननी जगदम्बा। जगतस्त्वमेका, जगत में एकेटा वएह तऽ छथि और के छै? पार्वती महारानी छथिन बैसल। भैया जी हुनका अलावा जगत में ककर अस्तित्व छै से हमरा कहू तऽ। भव भव विभव पराभव कारिणी विश्व विमोहिनी सुबस बिहारिणी। भगवानक नाम छियनि बिहारी, हुनकर नाम छियनि बिहारिणी। बिहारिणी मने बिहार करने वाली, जे अपन इच्छा से चले वाली छै, जिनका पर किनको शासन नहीं छनि, ओ जगदम्बा छियै। एहन पार्वती मैया के हम नाम की रखबै? पार्वती मैया के नाम की रखबै? तखन तऽ हमरा ई सौभाग्य दऽ रहल छै, चलू। तो सुंदर सहज सुशील सयानी, सुंदर सहज सुशील सयानी, सुंदर सहज सुशील सयानी, सुंदर सहज सुशील सयानी, नाम उमा अंबिका भवानी, नाम उमा अंबिका भवानी, नाम उमा अंबिका भवानी, नाम उमा अंबिका भवानी, सब लक्षण संपन्न कुमारी, सब लक्षण संपन्न कुमारी, कोई है संतत पियहि पियारी, कोई है संतत पियहि पियारी, सदा अचल एहि कर अहिवाता, सदा अचल कर कर अहिवाता, एहि तेजस पै है पितु माता, एहि तेजस पै है पितु माता, कोई है पूज्य सकल जग माही, कोई है पूज्य सकल जग माही, एहि सेवत कछु दुर्लभ नाही, एहि सेवत कछु दुर्लभ नाही, एहि सेवत कछु दुर्लभ नाही, एहि सेवक कछु दुर्लभ नाही। हे पर्वतराज हिमालय, अहाँ परम सौभाग्यशाली छी। अहाँके जे सुपुत्री छै तो सब लक्षण से युक्त छै, सब गुण से संपन्न छै। ई सदैव अपन पति के अनुगामिनी बनि के रहथिन, अपना स्वामी के विरुद्ध कोनो काज नहीं करतैथ। ताहि दुआरे हिनकर अहिबात सदैव बनल रहतनि, सदा अचल एहि कर अहिबाता, अहिबात हिनकर बनल रहतनि। हिनका माध्यम से अहाँ सबके जस प्रतिष्ठा बढ़ि जायत जीवन में। संतान जस, संतान नीक कर्म करथिन तऽ जस किनकर बढ़तै? गाछ जे फल फूल दै छै तऽ गाछ रोपे वाला के जस बढ़ै छै। गाछ जे सुंदर लगेलहुँ यौ, अहाँके मेहनतो बढ़ गेलै, कहै छै ने लोक। संतान यदि नीक कर्म करथिन तऽ जस प्रतिष्ठा सबसे पहिले माता पिता के, तखन समाज के, परिवार के और अपन गाम के बढ़ै छै। अहाँके पुत्री के नाम अनंत छै, लेकिन 3टा नाम मोन पे रहल है हमरा, उमा, अंबिका, भवानी। सदा अचल एकर अहिबाता, हिनकर अहिबात सदैव अचल रहते हैं। और एक और बात कहै छी, जे हिनकर पूजा करते हैं, जे हिनकर सेवा करते हैं, हुनका लेल जगत में कोनो चीज दुर्लभ नहीं रहतनि। एहि सेवत कछु दुर्लभ नाही। भगवती के सेवा करू, अहाँके सब चीज प्राप्त भऽ जायत, जीवन में कोनो चीज बाकी नहीं रहत। मैना महारानी कहलखिन ई तऽ भेलै, ई तऽ कहू जे हिनकर घर बर केहन हेतै। नारद बाबा के हंसी लागि गेलै, कहलखिन सएह एखन तऽ जन्म भेबे केलनि, अखने से घर बर के चिंता भऽ गेल। बेटी के जन्म होइत देरी सबसँ पहिले इएह चिंता अछि। आ किछु करत तऽ ओ कहत लोक तोहर तोरा जेबाक छौ दोसर ठाम, तैं तू ठीक बनि कऽ रह। सब दिन ओकरा इएह माइंड में सेट कऽ देल जाइ छै, तोहर घर ई नहि छियौ। आ जखन सासुर पहुँचैए अगर ओतऽ किछु करतै तऽ ओतऽ लोक कहै छै, हे ई घर अहाँके नहि छी, अहाँ ठीक से रहू, अहाँ दोसर ठाम से आयल छी। आब कहू ओकर घर तहन कतऽ भेलै? नैहर में लोक कहै छै तोरा दोसर ठाम जा पड़तौ, ठीक से रह। सासुर में कहै छै लोक अहाँके घर नहि छी। आ से के कहै छै? तऽ साउस कहै छै, जे अपने दोसर ठाम से आयल छै से कहै छै। जय जे अपने आयल छै दोसर ठाम से ओ अपना पुतोह के कहत यहाँ घर नहि छी। आ यदि ओ कहै तोहर घर छियौ, की हेतै से हमरा कहू। इएह ने कलह के कारण छै संसार में। ई अगर बुझि लेतै ओ जे हमहूँ कतौ दोसरे ठाम से आयल छी तऽ कलह हेतै? तऽ बेटी के सदैव ई सिखायल जाइ छै, तोहर ई घर नहि छियौ, तू ठीक से रह, तोरा दोसर ठाम जेबाक छौ। आ कनिया के लोक कहै छै अहाँके घर नहि छी, तऽ बेटी कतऽ जायत? देवर्षि नारद बा कहै छथिन पार्वती जी के जे विवाह हेतनि, हिनकर वर बड़ा अद्भुत हेथिन। हिनकर जे वर हेथिन ओ महात्मा हेथिन। जोगी जटिल अकाम मन नगन अमंगल वेश, अस स्वामी एहि कह मिलही परिहस्त असिरेख। हे पर्वतराज हिमालय, हिनकर स्वामी जोगी हेथिन, बड़ा महाराज कठिन तपस्या करे वाला हेथिन, निष्काम हृदय वाला हेथिन, जटाजूट धारण करे वाला हेथिन और नग्न वेश धारण, नग्ने नंगटे रहे वाला हेथिन, शरीर पर अमंगल वेश धारण करे वाला हेथिन। और ई बात हम नहीं कह रहल छी, इनका हाथ में लिखल छै। हमरा पुछलहुँ तऽ कहि देलहुँ। ज्योतिष के तऽ नियम छै, डॉक्टर लग जेबै तऽ डॉक्टर अहाँके सहिए बात कहतै ने। ज्योतिष अहाँ गड़बड़ तऽ नहि कहत, सत्य कहत अहाँके। देवर्षि नारद जी सबटा बात कहि देलखिन। सुने देरी मैना मैया कहीं से धोबो नोर भऽ लगल। तैं जीवन में बेसी भविष्य के जानकारी लेके प्रयास नहीं करबाक चाही। और यदि जाय कोनो किनको लग में जानकारी लेल तो हुनका ई कहियनि जे हमरा हमर तो भविष्य यहाँ देखियो, लेकिन ओकर उपाय की हेतै से हमरा कहू, आ की हेतै से हमरा नहीं कहू, डायरेक्ट दवाई कहू हमरा। सएह ने बढ़िया। पेशेंट के कहि देल जाओ तोरा कैंसर हेतौ, ओ राइते में मरि जेतै। अहाँ तऽ डॉक्टर अहाँके ओकरा पेशेंट के नहि कोनो बात कहै छै, घर के व्यक्ति, गार्जियन के, कोनो ने कोनो व्यक्ति के बजा के ओकरा कहै छै। कियाकि रोगी के यदि पता चलते तऽ रोगी के बड़ा महाराज कष्ट हेतै हृदय पर में। ताहि दुआरे अहाँ हमरा से पुछलहुँ तऽ हम कहलहुँ मैना महारानी कानऽ लगलखिन। सकल सखी गिरजा गिरी मैना पुलक शरीर भरे जल नैना। और ई बात जखन पार्वती मैया सोचलखिन सुनलखिन तऽ पार्वती मैया हर्षित भऽ गेलखिन, हमर भगवान सुनि लेलथि। हम जे मरे काल में भगवान से निहोरा केने रहियनि, सती मरत हरिसन बरु मागा जन्म जन्म शिव पद अनुराग, हमरा भेट गे। लोक सब कानऽ लगलखिन, कियाकि लोक सब बात तऽ नहि बुझलखिन। साधु संत महात्मा गुरु विद्वान के बात बड़ा गूढ़ रहै छनि, गंभीर विषय रहै छै महाराज, सामान्य बात नहि रहै छै। पर्वतराज हिमालय कहलखिन हे मैना महारानी, अहाँ कानू ने, झूठ न होय देव ऋषि बानी। देवता और ऋषि मुनि महात्मा झूठ नहीं बजै छथि, हिनकर बात असत्य नहीं भऽ सकै छनि। मैना मैया चरण पकड़ि लेलखिन, सरकार कोनो उपाय एहन छै जे ई ई ई कटि जेतै, ई ग्रह जे छै। नारद बाबा कहलखिन सुनू, जतेक बात हम कहलहुं ई सबटा गुण भोला बाबा में छै। एकर अर्थ की छै? हिनकर पति भोला बाबा हेथिन। ई ग्रह केना करतै सरकार? कहलखिन ई ग्रह तखने करतै यदि अहाँके बेटी तपस्या करतै। जो तप करे कुमारी तुम्हारी, भावी मेटि सके त्रिपुरारी। भावी के विनाश केवल महादेव कऽ सकै छथि, मृत्युंजय छिया, सर्व समर्थवान छथि। यदि जीवन में कोनो गड़बड़ी रहतै तऽ भोला बाबा सारा समाप्त कऽ देथिन। एक एक देवर्षि नारद जी चलि गेलथि। मैना महारानी एकांत बैस के पति के चरण पकड़ के जे हम बेटीके लऽ कऽ जहर खा लेब, आगिमे कूदि जायब, पानिमे डूबि जायब, लेकिन एहन बाबाजी बरके संगे अपन बेटीके विवाह नहि करब। हमर तऽ जीवनके कामना रहे। आगे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छथि, सूरज सन करी तो जमा। हे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छथि, सूरज सन करी तो जमा। हे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छथि, सूरज सन करी तो जमा। हे माई चंद्रमुखी सन गौरी हमर छथि, सूरज सन करी तो जमा। सूरज सन करी तो जमाएगे माई, सूरज सन करी तो जमा। सूरज सन करे तो जमाई गे माई, सूरज सन करे तो जमाई। हे माई हमर मनोरथ देव बूझल, बुढ़ बर आनल क्षमा। हे माई हमर मनोरथ देव बूझल, बुढ़ बर। सूरज सन करी तो जमा। हे माई सूरज सन करी तो जमा। चरण पकड़ के काना लगलखिन पार्वती मैया के, बुझावे लगलखिन, हे माँ, एहि जगत में विधाता ब्रह्मा जी जकरा ललाट में जे लिख दै छथिन वएह होइ छै। वेदना के रेखा नहीं मिटै छै महाराज। ललाट में जन्म होइत देरी आयु कर्म च विद्यम वित्तम च विद्या निधनमेव च। उर्दा कतेक हेतै, ओ कर्म की करते, ओ कतेक धन संपत्ति कमेते, ओ की जस प्रतिष्ठा प्राप्त करते, कोन घर जते नहीं जते, कतऽ जते और कतऽ मृत्यु हेतै। पंचैतानि सृज्यन्ते, ई 5 गोटा चीज विधाता गर्भे में आबि कऽ लिख दै छथिन ललाट पर। ताहि दुआरे हम बेकार में अहाँ अपजस लऽ रहल छी माँ, हमरा तपस्या करै लए जाय दिअ। आइ हम ब्रह्म मुहूर्त में एकटा ब्राह्मण देवता हमरा दर्शन देला, स्वप्न में आबि कऽ कहलथि, पार्वती जी अहाँ तपस्या करै लए जाओ, बिना तपस्या के दुनिया में किछु नहि भेटै छै। हे माँ, तप बल रचय प्रपंच विधाता। विधाता ब्रह्मा जी जे दुनिया बनबै छै तऽ जै तपस्या करै छै तै ने, जाबे हुनका लगमे स्टॉक नहि हेतै, अहाँ लगमे स्टॉक नहि रहत, अहाँ भंडारा करबै। अहाँके जे केओ कहतै तऽ घरमे जाउ तऽ किछु बना कऽ लाउ, तऽ हमरा तऽ कहबै जखन घरमे सामान रहतौ तखन बना देबो। आ जखन रहै छै अपना लगमे सम्पत्ति, लोकके बल रहै छै। तऽ तप बल रचय प्रपंच विधाता। बिना तपस्या के, बिना धर्म के ब्रह्मो जी दुनिया नहीं बना सकै छै, तैं धर्म करियौ खूब। तप बल विष्णु सकल जगत त्राता। बिना तपस्या के भगवान पालन कऽ देथिन। तैं हरदम देखबै शेषनाग के सज्जा पर शयन करैत और ध्यान मग्न भऽ कऽ ओहो जप करैत रहै छै, धर्म अर्जन करैत रहै छै। तप बल शंभु करहि संघारा। भोला बाबा की करै छथिन? सृष्टि के विनाश करै छथिन। तऽ तैं देखैत हेबै दिन राति भजन में लागल रहै छथिन। तुम पुनि राम राम दिन राति सादर जपहि अनंग अरत। पैघ काज करबै ताहिके लेल पैघ परिश्रम करऽ पड़त। तप बल शेष धरे मही भारा। शेषनाग भगवान अपना फण पर में पूरा दुनिया के उठेने छथिन, तो कथी से? तपस्या से। तब आधार सब सृष्टि भवानी। ये दुनिया तपस्या के आधार पर में छै। अहाँ जीवन में लक्ष्य यदि अहाँके टारगेट अहाँके श्रेष्ठ है तो अहाँके जीवन में परिश्रमो बेसी करऽ पड़त। बैसले बैसले नहि काज चलते महाराज। ओहिके लेल जीवनमे बहुत परिश्रम करऽ पड़ै छै। तिदर करही जाय तब अस जिय जानी। हे माँ, रातिमे हमरा ई बात कहलथि, हमरा जाय दिअ। केओ बात मानै लए तैयारे नहि। महाराज अंगिरा ऋषि आबि कऽ कहलखिन नहि जाय दियौ। वेद सिरा नामके ऋषि आबि कऽ कहलखिन नहि जाय दियौ। तखन पार्वती मैया के जाय देलखिन तपस्या करै लए। पार्वती मैया तऽ अत्यंत कोमल सुकोमल छथि, 9 सालक 10 सालक अवस्था छनि। ओ गेलखिन तपस्या करै। भयंकर तपस्या केलखिन। संबत सहस साग मूल फल खाए, साग खाए सत बरस गवाए। 1000 वर्ष तक कंद मूल फल होइ छै ने, मूल फल खा के रहि गेलखिन। 100 बरस सागे खा के रहि गेलखिन। 100 बरस तक पार्वती मैया रुद्मी ने किछु दिन जले पी के रहि गेलखिन तऽ किछु दिन हवे पी के रहि गेलथि। और महाराज एहि तरह कठिन तपस्या। किछु दिन भूख लगलनि तऽ गाछ से सुखायल जे पात खसि पड़े ओकरा खाय लगलै। ओकर नाम छै पर्ण। पर्ण मने पत्ता होइ छै। आ कनि दिन बाद ओहो छोड़ि देलखिन तऽ 3000 वर्ष तक तऽ पात खा के रहलै। बाद में ओहो छोड़ि देलखिन, ताहि दुआरे हिनकर नाम अपर्णा पड़ि गेलनि। बोली प्रेम से अपर्णा महारानी की जय हो। अपर्णा हिनकर तपस्या के देख के आकाशवाणी भेलै जाके मनोरथ जरूर सफल है। हे पार्वती जी, आब अहाँ कष्ट बेसी नहीं सहू, चलि जाओ। आ जे दिन सप्तऋषि आबि जेता परीक्षा ले ताहि दिन बुझि जेबै अहाँ आब विवाह समीप भऽ रहल। बैस के अपन भजन करिते रहलथि। भले आकाशवाणी भऽ गेलै, एकर मतलब तपस्या छोड़ि देबै हम। जेना विद्यार्थी के फर्स्ट डिवीजन सर्टिफिकेट भेट जाओ, एकर मतलब अगिला दिन से ओ पढ़ाई छोड़ि देतै। हो अपना साइडमे की होइ छै, मैट्रिक जामे परीक्षा नहि भेलै, दिन राति देखबै अहाँके सुतबो नहि करत, तते पढ़त विद्यार्थी सब। आँखि लाल बुजुंग कऽ लेत, मुँह कान धसा लेत, तते पढ़ऽ लगै छै। भरि साल सुतल रहत, लेकिन जाके देखते 1 महीना नजदीक परीक्षा छै तऽ बड़का बढ़वा भऽ जायत। आ जाके परीक्षा भऽ गेलै, 3 महीना जे बीचमे रेस्ट छै तऽ सब चीज छोड़ि दे, छुट्टी छौ। आब छुट्टी छै तऽ फेर तऽ पढ़ैए पड़त अहाँके। अहाँके जे अभ्यास छूटि जायत तऽ फेर दिक्कत हैत कि नहि 3 महीनाके बाद। हम यदि लिखनाइ छोड़ि दियौ आ यदि कहियो 20 पन्ना लिखऽ पड़े तऽ देखबै एतऽ पिचकि जायत, एतऽ ठेला भऽ जायत। नहि भऽ जाइ छै लिखैमे। कोनो भी काज करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजार। जीवन में जे काज करी, परिश्रम करी, चाहे जे अहाँके है, ओ हरेक दिन रोज हवा, ओकरे नाम छियै रियाज। तो रियाज मने हरेक चीज के रियाज। शास्त्रे पढ़ै छी, शास्त्रे अहाँ प्रवचन करै छी, इहो पढ़ऽ पड़त। गाड़िए चलबै छलियै अहाँ, रोज अहाँके चलबऽ पड़त। गाड़िए गाम पर में अहाँके 10 दिन ओकरा बंद कऽ के छोड़ि दियौ, 11 दिन अहाँके खूब मेहनत करऽ पड़त। आ रोज एक बेर के स्टार्ट कऽ दियौ। टेंगारी लऽ के रोज व्यवहार होइत रहो तो एकदम पिजायल रहै छै, छोड़ि दियौ जंग लागि जाय। हरेक चीज रोज हेबाक चाही। एहि अभ्यास बनल रहै छै महाराज जीवन में। तैं जीवन में उद्यम के त्याग नहीं करबाक चाही। उद्यम सफलस्तेयम भविष्यति न संशय। जीवन में परिश्रम के त्याग नहीं करबाक चाही और परिश्रमे से सब कुछ प्राप्त होइ छै महाराज। हितोपदेश में पंडित श्री नारायण शर्मा जी बड़ा सुंदर बात कहै छथिन। नामे छी हितोपदेश। पहिलुका समय में सिलेबस में हितोपदेश रहै छलै, ओकर नाम छी हित उपदेश। जैसे कल्याण हुआ वो उपदेश। की कहै छथिन? उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः। जीवन में यदि अहाँके लक्ष्य अहाँके प्राप्त करब, कोनो चीज के लेल अहाँ सपना देख रहल छी, हमरा ई चीज होइते, ओ केना हेतै महाराज? केवल सपना सोचला से नहीं, राति के सपना तपना देखला से नहीं छै, दिन में चलैत फिरैत सपना देखियौ। दिन में चलैत चलैत अहाँ ओकरा सोचैत रहियौ, ओहिके विषय में अहाँ परिश्रम करियौ। उद्यमेन ही सिद्ध्यन्ति, उद्यम से ही प्राप्त होता है, न मनोरथ, केवल मनोरथ करने से प्राप्त नहीं होगा। उद्यमेन ही सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथे, नहीं सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः। जैसे सोए हुए अवस्था में सिंह को भोजन नहीं मिलेगा, भोजन करने के लिए सिंह को भी शिकार करना पड़ता है। सिंह जंगल का राजा छी, तऽ जंगल के राजा छै, एकर मतलब कि अपने मने बकरी आबि जेतै मुँह लगमे? ई परिश्रम करऽ पड़तै ओकरा। तऽ खाली जाके देवता लगमे जाके सरकार सरकार, लक्ष्मण जी कहलखिन दैव दैव आलसी पुकारा। खाली देवता के भरोसे जे रहैया ओ सब सब आलसी छै, अपने परिश्रम नहि करत आ खाली जाके अहाँके देवता के डिस्टर्ब करतै। आ जे परिश्रमी व्यक्ति है, वीर भोग्या वसुंधरा, जे वीर है, कर्म वीर है, विद्या वीर है, लगन वीर है, लक्ष्य वीर है, ओहि धरती पर में भोग करे हो। ओ सब काज देवते के भरोसे नहीं रही छथिन महाराज। कखनो कखनो जीवन में की पता देवता हमरे यहाँ के भरोसे हेता तऽ देवतो के जीवन में विपत्ति पड़लनि तऽ दशरथ जी महाराज के लऽ गेलखिन एतऽ से सेनापति बना के देवासुर संग्राम। तो जे देवता दोसरे के भरोसे अपने बैसल छै तिनका लेल अहाँ एते किया कह काटि रहल छी? हमर अहाँ काज छी केवल देवता के पूजा केने, हुनका से सद्बुद्धि मंगने, हुनका से जीवन में कर्मठता मंगने, ईमानदारी मंगने, सत्यता, सहजता, सरलता, नैतिकता, शुचिता, पवित्रता, सुंदरता हुनका से मांगू, सद्बुद्धि हुनका से मांगू। आ कहियौन सरकार हमरा एहन बुद्धि दिया जे हम अपने समर्थवान बनी, हम ई काज करी। देवता प्रसन्न भऽ जाइ छथिन। देवता से जाके कहैत रहबनि हमरा घर बना दिअ ने, देवता एथिन घर बनबै लए। आब ओ युग छै, एकर नाम छै कल युग। ई मशीनक युग छियै महाराज, ई परिश्रमक युग छियै। ए तऽ अपना देह के मशीन बना के खटऽ पड़त अहाँके। अरे देह से यदि अहाँ भोग करऽ लगबै तखन देह अहाँके भोग करऽ लागत। ए देह के जतेक अहाँ भोगग्रस्त बनेबै अहाँके जीवन में रोगग्रस्त बना देत। एकरा परिश्रमी बनेबियौ शरीर के, देखियौ अहाँ किछु कऽ सकै छी। ताहि दुआरे पार्वती मैया तपस्या करैत रहली। इम्हर भोला बाबा के जखन सती महारानी से वियोग भेलनि, सती महारानी के लग देखबे के लिए घूमऽ लगलखिन पूरा दुनिया में, तऽ भगवान चक्र लग खंड खंड काटि देलखिन। 51 ठाम शक्तिपीठ के निर्माण भऽ गेलै महाराज। तऽ जब ते सती जाय तन त्यागा, तब ते शिव मन भयउ विरागा। जाहि दिन से सती महारानी गेलखिन ताहि दिन से और जीवन में भक्ति बढ़ि गेलै। किनका? भोला बाबा के। ध्यान दऽ रहल छियै? प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। जीवन में जखन विपत्ति हुए तऽ भजन और बढ़बाक चाही। अहाँके जीवन में जै कमी भऽ रहल है तै ने विपत्ति आबि रहल है। साधन के कमी हेतै तऽ विपत्ति बढ़तै। हम अहाँ की करै छियै? विपत्ति अयला पर साधन छोड़िए दै छियै। और अहाँ दवाइ जेना खा रहल छी, रेगुलर कोनो दवाइ अहाँ खा रहल छी, लेकिन तैयो सिस्टम गड़बड़ छै तऽ डॉक्टर साहब कनि कनि डोज बढ़ा दियौ। एक टाइम से नहि भऽ रहल है तऽ डबल टाइम कऽ दियौ, सुबह और शाम। सरकार ओहो से नहि भऽ रहल छै, ट्रिपल टाइम कऽ दियौ, मिडिल टाइम मे सेहो कऽ दियौ। कहै छथिन कि नहि कहै छथिन? तऽ जै बेसी रोग बढ़लै तै ने दवाइ बढ़लै, दवाइ के मात्रा, आ फेर जाकि रोग समन भेलै तऽ दवाइ के मात्रा कम कऽ दियौ। लेकिन ई भजन जे छथिन ई सदैव एकरा बढ़बैत रहियौ महाराज, एकरा कम करे के प्रयास नहि करबाक छै। साधन प्रेम भगवान से दिन दिन बढ़ैत रहे, हमर कम नहि हुए। आइ जते प्रेम से हम केलहुँ ओ काज, ओहिसँ बेसी प्रेम हमरा काल्हि खाना हुए। आइ जते विश्वास है हमरा, ओहिमे और विश्वास बढ़े भगवान के प्रति। खाली भगवान कोसैत रहबनि, भगवान तऽ ध्याने नहि दै छथिन। भगवान ध्यान ककरा पर दै छथिन? गधा पर देथिन, कुकुर पर देथिन? ओ तऽ ध्यान सब पर देने छथिन, लेकिन सबसँ बेसी ध्यान भगवान मनुष्य पर दै छथिन। कियाकि जै ध्यान देलखिन तै गधा से मनुख बनलहुँ आब, नहि तऽ हम कुकुर बानर बनि कऽ घुमैत रही। 2 अरब 98 करोड़ जन्मक बाद व्यक्ति के मानव शरीर प्राप्त होइ छै दुनिया में। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। देवता से दुर्लभ शरीर भगवान अहाँके देले। अतः में भागवत में की कहै छथिन? हम तऽ छी कण कण में, लेकिन स्पेशल हमर रूम कतऽ है? हम छी सब ठाम। जेना गाम के मुखिया जी भेलखिन तऽ सबक मुखिया जी भेलखिन, सब ठाम भेलखिन। हुनकर अस्तित्व तऽ अस्तित्व सब ठाम भेलनि ने। जेना जाहि घरमे गार्जियन छथिन, तऽ यदि गार्जियन अहाँ मानै छियनि हुनका, तऽ गार्जियन केवल जाहि घरमे छथिन वएह घरमे नहि। अगर वास्तविकमे केओ गार्जियनके मानतै, अपनो रूममे रहतै ने तऽ ओतऽ डिसिप्लिने मेंटेन करतै। यदि हम गुरुजीके मानै छियै तऽ गुरु हमर खाली वृंदेवन बथैये टा मे? गुरु हमरा संगे 24 घंटा हमरा संगे। भगवान हमरा संगे 24 घंटा ने कि मंदिरे टा मे। बात बुझि रहल छियै? भगवान मंदिरे टा मे कि मंदिर से बाहर हो? जतऽ से गाम पर से एली ततऽ से भगवान तऽ कण कण मे छथिन ने। जबकि जे व्यक्ति बात के मानि लेते अहाँके, ओ कतौ अनडिसिप्लिन नहि हेतै, सबठाम एक रंग रहतै। तऽ भगवान तऽ सर्वत्र छथिन, लेकिन भगवानों के तऽ अंतः कक्ष छै ने, भगवान के रूम एकटा छै ने, स्पेशल रूम। जे भाव ओतऽ छै से भाव बाहर में नहीं हेतै। तऽ भगवान कहै छथिन हम कण कण में छी, लेकिन यदि हमरा जल्दी तकबाके अहाँके जल्दी दर्शन करबाके तऽ मनुष्य में ताकू हमरा। मनुरमणीसी मनुजो निवास, हमर स्पेशल रूम छी मनुष्य, जकरा में हम स्वयं अपने रहै छी साक्षात। जखन अहाँके मनुष्य भगवान अहाँके बना देलथि तऽ बुझियौ सबटा चीज तऽ दैये देलथि। आब तऽ अहाँ भजन करियौ, जीवन में सब चीज अपने आप प्राप्त भऽ जायत। तऽ भोला बाबा के सती महारानी गेलखिन तऽ हुनका जीवन वियोग हेबाक चाही। देखियौ भगवान के एतेक भजन केलहुँ आ कनिया मरि गेली, कुहरबाक चाही, कनबाक चाही, विलाप करबाक चाही। ठीक छै, ओकरो सिस्टम देलखिन है, ओहो शोक करबाक है तऽ 14 दिन शोक करू, आ बड बेसी हेतै तऽ 1 महीना शोक करू। लेकिन आब सब दिन जे शोके करैत रहब तऽ शोक करे वाला लगमे अपनो जाय पड़त, तहन दुनू गोटे मिल के शोक करैत रहब। कियाकि अहाँके रक्षा करै लए नहि आयत, जे चलि गेलै से अहाँके रोटी खुआबै लए नहि आयत, जे चलि गेलै से अहाँके घर चलाबै लए नहि आयत, अहाँके करऽ पड़त अपने। तऽ ठीक छै, 12 दिन तक शोक करू। तऽ भोला बाबा कनि दिन शोक तऽ केबे केलथि, लेकिन बैराग बढ़ि गेलनि और खूब प्रेम से और भजन बढ़ा देलखिन। जपहि सदा रघुनायक नामा, जपहु सदा रघुनायक नामा, जपहि सदा रघुनायक नामा, जपहि सदा रघुनायक नामा, जह तह सुनहि राम गुण ग्रामा, जह तह सुनहि राम गुण ग्रामा, एहि विधि गया काल बहु बीती, एहि विधि गया काल बहु बीती, नित नय होय राम पद प्रीति, नित नय होय राम प्रीति, एहि विधि गया काल बहु बीती, एहि विधि गया काल बहु। जपहि सदा रघुनायक नामा। खूब भगवान के भजन करै छथि, सीताराम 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 सीताराम। आ केवल नामेटा जप नहि करै छथिन। नाम छियै गाछ, नाम की छियै? गाछ, बिया। लेकिन गाछ के यदि अहाँ ओकरा पल्लवित पुष्पित अहाँके करबाके, सुविकसित करबाके, तऽ ओकरा बेरहऽ पड़त, ओकरा समय समय पर पानि देबऽ पड़त, देबऽ पड़ै छै ने। ओकरा यदि जाफरी नहि लगेबै, जाल से नहि चारू दिस से घेरबै, टाइम टेबल पर नहि जेबै देखै लए, कोनो जानवर नहि तऽ खा लेलकै ओकरा, या केओ टाट तोड़ि नहि तऽ देलकै। गाछ रोपि कऽ निश्चिन्त भऽ जेबै ताहिसँ गाछमे फल फूल भऽ जेतै? टाइम टाइम पर जाय पड़ै छै कि नहि जाय पड़ै छै? तऽ जीवनमे अहाँके नाम आबि गेल, भक्ति आबि गेल, लेकिन भक्ति के बेर बना के के रखतै, ओकर सुरक्षा के करतै? सुरक्षा कवच के कहलखिन, सुरक्षा कवच छी सत्संग। कियाकि नाम जप करैत करैत कखनो काल के मन व्यक्ति के भ्रमित भऽ सकैए, मन टूटि सकैए। संसार माया प्रपंच प्रबल छै महाराज, और यदि अहाँके बुझि जाय जे ई भगत नीक भगत बनऽ लगला, बस कोनो कोनो प्रपंच अहाँके घरमे, परिवारमे, समाजमे से उथल पुथल कऽ दै छथिन अहाँके माया महारानी, लोक डोलऽ लगै छै, आ जाके डोलल तऽ गड़बड़ा गेल सिस्टम। तऽ भक्ति रूपी बीज, भक्ति रूपी बिया, भक्ति रूपी गाछ, नाम रूपी गाछ अहाँके जीवन में आयल तऽ ओकर महाराज सुरक्षो कवच ओहिना हेबाक चाही। केना? तऽ रोज सत्संग हेबाक चाही। अगर रोज सत्संग 5 मिनट 10 मिनट नहीं हेतै महाराज, तऽ व्यक्तिके मन टूटि सकैए। संसारक प्रपंचमे माया महारानी डोला दै छथिन, गृह कारज नाना जंजाला ते अति दुर्गम शैल विशाला। दुर्गम छै महाराज, घर तऽ जंजाल छियै, एहि जंजालमे केना बचबै महाराज? कहलखिन वएह जंजाल के जाल बना कऽ भक्ति महारानी के कवच, सुरक्षा कवच दऽ दियौन, नामो जप करैत रहू आ सत्संगो सुनैत रहू, अहाँके जीवन में भक्ति रूपी गाछ लहलहाइत अहाँके आकाश ठेक जायत। सुंदर समय पर फल लगते, सुंदर समय पर फूल लगते। ओकरा मने अहाँ मंदिर तऽ जा रहल छी, तीर्थ तऽ कऽ रहल छी, लेकिन अहाँके सत्संग से रुचि नहि है। या यदि एहि गर्मी महीना में एते कतौ यज्ञ भऽ जाओ तो मंडप के चारू कात परिक्रमा करे ले लोक मारि करैत रह, भयंकर रौद में चारू दस घूमि रहल है, घूमि रहल है, घूमि रहल है। आ जे पुछियौ जाके की हैत एहिसँ, जाके पुछियौ तऽ ई जे अहाँ घूमि रहल छी एहिसँ अहाँके की प्राप्त हैत? छै रिजल्ट ककरो लगमे? अहाँके बुद्धि बदलल, अहाँके विचार बदलल, अहाँके स्वभाव बदलल, अहाँके संस्कार बदलल? नहि। फेर जाके तऽ फेर वएह मीना बाजारमे जेतै, अहाँके टिकली और सिन्दूर और चूड़ी लै लए। रस्तामे देखते झिल्ली कचरी ओ लेतै। अहाँके बेसी गर्मी लागि गेल, कनि आइसक्रीम कीन लै छी। फेर तऽ वएह दुनिया प्रपंचमे। तऽ की घुमलियै अहाँ? यदि कथा हेतै तऽ ओतऽ लोक नहि बैसतै। बगले में कतौ मंडप बना दियौ, स्वाहा। ई हम वेद के निंदा नहीं कर रहल छी, जग के निंदा नहीं, यहाँ के बुझा रहल छी जे चमत्कार के व्यक्ति नमस्कार करे के लेल पाछू पाछू लोग दौड़ रहल छै। आ जैसे जन्म जन्मांतर के संस्कार बदलते, बुद्धि बदलते, स्वभाव बदलते, कियाकि जाबे ई नहीं बदलते ताबे ओ घुमला से किछु होयवला, घुमैत रहू, घुमैत रहू, घुमैत रहू, ओहिसँ किछु नहि होयवला छै। गंगा महारानी जा रहल छै स्नान करे के लेल। स्नान केलाके बाद लोक अबै काल में ढाबा में बैस के खा लै छै, आके करकरा के देलकै माछ मांस प्याज लहसुन, आबि गेल गाम पर। तऽ पुनर्मुस्को भव, की प्राप्त भेलै हमरा से कहू? अहाँके बुद्धि तऽ नहि बदलल अहाँके। अहाँ तऽ बस ई सोचि लेने छियै जे गंगा मतलब पाप धोय वाली, लेकिन गंगा महारानी केवल पापे धोय वाली नहीं छथिन। गंगा महारानी संसार से उद्धार करे वाली छथिन, भगवान तक पहुंचावे वाली छथिन, कियाकि गंगा स्वयं भगवान के चरण से प्रकट भेलखिन। जाबे हमर स्वभाव नहीं बदलत, संस्कार नहीं बदलत, ताबे हमर जीवन नहीं बदल सके। जीवन के बदलै छै? सत्संग। सठ सुधरहि सत्संगति पाई, पारस परस कुधात सुहाई। पारस मणि पत्थर के टच भेला से लोहा सोना बनि जाइ छै, तहिना सत्संग प्राप्त केला से दुर्जनो सज्जन भऽ जाइ छै। काक हो पिक बकौ मराला, कौआ कोयल भऽ सकैए, बोगला हंस भऽ सकैए। और यदि अहाँके नहीं विश्वास है तऽ महर्षि वाल्मीकि जी के जीवन देखियौ, देवर्षि नारद बा के जीवन देखियौ। वाल्मीकि नारद घट जोनी, निज निज मुखनी कहीं निज होनी। अपना मुंह से कहलखिन, सो जानब सत्संग प्रभाव, लोक हो वेद न आन उपाऊ। जीवन में अगर क्यों पराकाष्ठा पर पहुंचले है, ध्रुव जी महाराज ध्रुवलोक के राजा भेला तो सत्संगे से न, न भगवान के भजने से न। अपना जीवन में कतबो परिश्रम लोग कऽ लिया, भजन अब सत्संग के त्याग कऽ दो तो लोग चरमोत्कर्ष पर नहीं पहुंच सके। आकाश में जखन उपग्रह प्रक्षेपण कयल जाइ छै महाराज, तऽ ओकरो लऽ जाय के लेल रॉकेट रहै छै। सैटेलाइट जखन जेतै अंतरिक्ष में, स्पेस सेंटर ऊपर जेतै अहाँके, ओकरो लऽ जाय के लेल रॉकेट रहै छै। ओकरा अखन जे अटैक कयल जाइ छै, बम के लऽ जेतै से के ड्रोन लऽ जेतै अहाँके। ठीक तहिना जीवन में हमरा अहाँके ठीक छै, बम में अपने ओकरा क्वालिटी छै, ओ जतऽ खसतै ओतऽ विस्फोट हेतै, ओकरा मारक क्षमता छै। अहाँमे सब किछु क्षमता, लेकिन अहाँके लऽ के जायत के ओतऽ? अहाँके ड्रोन लऽ जायत, अहाँके रॉकेट लऽ जायत, अहाँके राफेल लऽ जायत, अहाँके विमान लऽ जायत। ठीक तहिना जीवन में अहाँके सब सामर्थ्य है, लेकिन रॉकेट के काज करते भक्ति। एकटा रॉकेट एक कात, एकटा रॉकेट एक कात। ड्रोन में चारिटा पंखी लागल रहै छै, एकटा पंखी पर उड़तै नहीं उड़ सके। दू पक्ष हेबाक चाही, एक कात नाम जप रूपी भक्ति और दोसर कात सत्संग रूपी भक्ति। ये दोनों चलैत रहबाक चाही। अनबैलेंस यदि भेलै फिर गड़बड़ा जेतै। जतेक नाम ओहिना सत्संग, एक सत्संग पुष्ट करै छै, सुरक्षा दै छै। कथा सुनबै तखने अहाँके भगवान के नामो जप करे में मोन लागत। कथा सुनबै तखन अहाँके मंदिरो जाय में श्रद्धा आयत आ बढ़ैत रहत, नहीं तो सब मटिया मेट भऽ जाइ छै। ताहि दुआरे बार बार सत्संग करबाक चाही। तऽ भोला बाबा तऽ भोला बाबा छिया, सती महारानी चलि गेलखिन, आब ओहि दिनसँ बनखूब बाबाजी बनि गेला, आश्रमे आश्रमे जाके कथा सुनै छथि, खूब नाम जप करै छथि। हिनकर प्रेम, अगाध प्रेम के देख के भगवान के नहीं रहल गेलै। प्रगटे राम कृतज्ञ कृपाला, रूपशील निधि तेज विशाला। भगवान सीताराम जी प्रकट भऽ गेलखिन, भोला बाबा दंडवत प्रणाम केलखिन, हे स्वामी हमर जीवन धन्य भऽ गेल अहाँके दर्शन। तो भगवान सेहो बड़ प्रशंसा केलखिन। जीवन में भक्ति करे वाला के प्रशंसा भगवान करै छथिन। प्रहलाद जी के प्रशंसा केलखिन कि निंदा केलखिन भगवान से कहो? भगवान प्रशंसा मुक्त कंठ से भगवान कहलखिन, हे महादेव यदि अहाँके हमरा से प्रेम है, आइ हमर बात एकटा मानब पड़त। अब विनती मम सुनहु शिवा, जौ मो पर निज नेह, जाय विवाहु शैल जही, यह मोहि मागे दे। यदि हमरा से प्रेम है तो अहाँ पार्वती जी से विवाह कऽ लिअ, वहां से मांगे लेलहुँ। भगवान मांगे लबै छथिन भक्त के द्वार पर। राजा बलि के द्वार पर भगवान भिक्षा मांगे लए गेलखिन कि नहि गेलखिन? पदानि त्रीणि दैत्येन्द्र सम्मितानि पदा मम। भगवान के कोनो चीज कमी छै? ओ 3 डेग जमीन मांगे लए गेल रहथिन, ओ 3 डेग जमीन नहि रहे महाराज। भगवान भक्ति ज्ञान वैराग के परीक्षा ले गेल रहथिन राजा बलि के द्वार पर। हमरा ई दिअ। भोला बाबा कहलखिन, हे नाथ हमरा लज्जित नहीं करू, अहाँके आज्ञा सिरोधार्य है, कियाकि अहाँ हमर माँ छी, हमर पिता छी, हमर गुरु छी। तुमे माता च पिता तुम, अहीं तऽ हमर सब छी। माता पिता गुरु के वचन के आज्ञा के पालन करे में संतान शिष्य के सदैव कल्याणे छै, हिते छै। ओ जे कहि देथिन ओहिमे कल्याण छै बच्चा के। यदि अधलो काज कहि देथिन अहाँके, ओ दोष लगतनि हुनका, बच्चा के दोष नहीं लगतै, बच्चा के जीवन में सदगति हेतै। लेकिन हमरा अहाँके लगैए हमरा सबके गुरुजी गड़बड़ कहि देलक, हमर माय बाप हमरा सबके दुश्मनी करैए। लेकिन ई बात नहि छै, जे सृजन करै छै, जन्म दै छै, ओकरा दायित्व सेहो बेसी रहै छै। ओ सदैव चाहै छै जे हम जे लक्ष्य के प्राप्ति केलहुँ हमर संतान ओहिसँ आगू बढ़े। श्रेष्ठ जन के जीवन में और की प्राप्त होइ छै? बस इएह सोचै छथिन जे हमरा से 10 कदम आगू बढ़े। भोला बाबा कहै छथिन भगवान से, मात पिता प्रभु गुरु के बानी, मात पिता गुरु प्रभु के बानी, बिनहि विचार किए शुभ जानी, बिनहि विचार करई शुभ जानी, बिनहि विचार करिए शुभ जानी, बिनहि विचार करिए शुभ जानी, तुम सब भांति परम हितकारी, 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 आज्ञा सिर पर नाथ हमारी, आज्ञा सिर पर नाथ हमारी, मात पिता प्रभु गुरु के बाणी, मात पिता गुरु के बाणी, बिनहि विचार करी शुभ जानी, बिनहि विचार करे शुभ जानी, करी शुभ जानी, करी शुभ जानी, करी शुभ जानी, करी शुभ जानी। हे नाथ अहाँके आज्ञा शिरोधार्य। भगवान लक्षित भऽ गेलखिन। महादेव सप्तऋषिगण के बजा के पार्वती महारानी लग में पठेलखिन, जाओ जाके कनी परीक्षा लिअ। सप्तऋषिगण सब एलखिन पार्वती मैया लग में, पुछलखिन, देवी जी अहाँके जे सुंदर शरीर है, ई कोमल बदन के, ई चारू कात से घूर कऽ के बैसल छी, की चाही अहाँके? अहाँ तऽ पर्वतराज हिमालय के बेटी छियै, अहाँके तऽ जीवन में कोनो चीज कमिए नहि, ई धारा बहि रहल छै ऊपर से, गंगा के धारा के नीचा में बैसल छी अहाँ, ई आतप सहन कऽ रहल छी, रौद, अखन जे रौद होइ छै बैस सकै छी एको घंटा रौद में? आ पार्वती मैया हजार हजार वर्ष तक रौद में बैस गेलखिन हँ, हुनकर सुंदरता और बढ़िए गेलै। जेना अग्नि में देला से सोना के सुंदरता और बढ़ि जाइ छै, तेना जीवन में याद राखब तपस्या केला से, धर्म केला से सुंदरता और बढ़ि जाइ छै। महात्मा सब तपस्या करै छथिन, ओ दिन प्रतिदिन जवान भेल जाइ छथिन। हम हाँ सब दिन मेकअपे पर मेकअप करैत रहै छी, हम हाँ बूढ़ भेल जा रहल छी। संसार और महात्मा में यह अंतर छै। संसारिक व्यक्ति रोज सुंदर बने के प्रयास करै छै, लेकिन रोज लगै छै महाराज दिन प्रतिदिन हमर ई चेहरा बदलि रहल है। महात्मा सब नित्य प्रति धर्म करै छथिन, संसारक सुख के त्याग करै छथिन और सुंदरे हो जाइ छथिन। आगे जाके देखियौ तऽ सरकार के गुरु महाराज के अवस्था कते भऽ गेलै ने, ओ और दिन प्रतिदिन सुंदरे भेल जा रहल छथिन, सोना जकाँ चमक रहल छथिन। आ मंदिर में भगवान के जतेक सेवा पूजा करबै ने, मंदिर के भगवान और सुंदर भऽ जाइ छथिन। होइ छथिन कि नहि होइ छथिन? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। संतन के आय ताहि दुआरे पार्वती मैया के परीक्षा लऽ रहल छथिन महात्मा से। कहियौ। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। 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 अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी। अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी। किस्मत जगेगी बिगड़ी बनेगी। किस्मत जगेगी बिगड़ी बनेगी। होय तेरो ओ, होय तेरो ओ, होय तेरो बड़ भाग रे तेरी अच्छी बनेगी। होय तेरो बड़ भाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन संग करी पुण्य कमाई। संतन संग करी पुण्य कमाई। पुण्य कमाई पुण्य कमाई पुण्य कमाई। संतन संग करी पुण्य कमाई। राम चरण राम चरण अनुराग रे तेरी अच्छी बनेगी। राम चरण अनुराग रे तेरी अच्छी बनेगी। जय हो। कहत कबीर राम सुमिरन में। कहत कबीर सुमिरन में। राम सुमिरन में राम सुमिरन में राम सुमिरन में राम सुमिरन में। कहत कबीर राम सुमिरन में। कहत कबीर राम सुमिरन में। भाग सके तो लाग रे, भाग सके तो लाग रे अच्छी बनेगी। भाग सके तो लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, तेरी किस्मत जगेगी, तेरी किस्मत जगेगी। अच्छी तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सप्तऋषि गण सवैब के पार्वती मैया के परीक्षा लेलखिन। पार्वती मैया से पुछलखिन, करहु कवन कारण तप भारी, हमरा कहू जहाँ की चाहे छी, के ही अपराध का तुम चाहू, कि अहाँ के जीवन के लक्ष्य है। पार्वती मैया कहलखिन, अगर हम अहाँ कहब तो अहाँके हंसी लागत, तो यहाँ तो त्रिकालक छी, अपने बुझि लियौ अहाँ। तऽ नहीं नहीं कहू हमरा। कहलखिन, हम भोला बाबा के पति रूप में प्राप्त करे के लेल तपस्या कर रहल छी। सातो महात्मा हंसा लगलखिन, ई के उपदेश केलक, के एहन बुद्धि देलक कि अहाँके माइंड के डिस्टर्ब कऽ देलक कि भोला बाबा के अहाँ पति रूप में प्राप्त करे लेल तपस्या कर रहल छी। कहलखिन, हमर गुरुजी देवर्षि नारद बा छै, ओ तैं स्वैत जिनकर अपन ने घर बसलनि तऽ हुनकर चेला कतौ घर बसनि, घटको केहन छै तऽ देवर्षि नारद बाबा सन जे अपने ब्रह्मचारी भए तऽ ओ कतौ घटकैती करती। ओ ज्ञान गेलखिन, ई सप्तऋषि कहथिन, हम नहि कहि रहल छी। सप्तऋषि कहै छथिन देवर्षि नारद जी आइ तक जकरा पर हाथ देलखिन ओकर घर नहि बसले। चित्र के तो कर घर उण घाला, कनक कश्यप कर पुण्य असहाला। हिरण कश्यप के देलखिन माता तो ओकरो घर उजड़ गेलै। दक्ष प्रजापति के सबटा धिया पुता के बाबाजी बना देलखिन। चित्रकेतु के सोच देखै छियै घर उजड़ गेलै, हाथ देलखिन बाबाजी भऽ गेलै, राजा छलखिन। एहि जगत में नारद सिख जे सुनहि नर नारी, अवश्य हो ही तजी भवन भिखारी। नारद बाबा के कहला पर जे चलैए ओकर महाराज भवन उजड़ जाइ छै। के कहलक अहाँके? आ ताहिमे बर केहन भोला बाबा सनक, जिनका एकटा कनिया नहि सम्हरलनि ओ दोसर बियाह। अहाँके और दुनिया में नहि केओ भेटल। कहू तऽ दूषण रहित सकल गुण राशि, श्रीपतिपुर वैकुंठ निवासी। यदि अहाँके बरे चाही तऽ भगवान विष्णु सनक बर, देवराज इंद्र पवन कुबेर यक्ष एक से एक महाराज सुंदर सब छथिन। हमर बात यदि मानी, आई माइंड के ई बात अहाँ हटा लिअ, ई टारगेट हटाओ और टारगेट फोकस करू अहाँ वैकुंठ पर। भोला बाबा के अपना तऽ पहिरे ले छैने ने, अहाँके की देतै? अपना तऽ खाय ले थारिये नहि छै, अपना तऽ उपजाबे ले बाड़िये नहि छै, ने लोटा ने थारी ने हर ने हरवा, आ तिनका से करब अहाँ एहन सुंदर विवाह, अहाँके सुंदर रहत? पार्वती मैया के बड़ा हंसी लगलै। पार्वती मैया कहलखिन, हम बुझै छी, हम कहने रही ने अहाँके हंसी लागत, लेकिन एकटा बात कहै छी सप्तऋषि, हमरा अपन गुरु के वचन पर पूर्ण विश्वास है। हमरा जे गुरुजी कहि के गेल छथि ओहि पर हमरा पूर्ण विश्वास है। हमर गुरुजी देवर्षि नारद बा छथि, और गुरु के वचन प्रतीत न जेहि, सपने हूँ सुगम न सुख से दीते ही। जकरा गुरु के बात पर विश्वास नहीं छै वो जीवन में कहियो सुख के प्राप्ति नहीं कर सकता। तो महादेव में भले अवगुण छै बहुत रास, भगवान में बड़ गुण है। महादेव अवगुण भवन, विष्णु सकल गुण धाम, जेहि कर मन रम जाहि जहि तहि तेहि सन काम। तो भले महादेव में बड़ अवगुण छै, लेकिन हमरा अहाँके लेल अवगुण छै, हमरा लेल गुण छै हुनका। ई जरूरी नहीं छै हम अहाँके पसंद करै छी तब तो सबो सब पसंद करते, जरूरी तऽ नहीं छै। हमरा पसंद छी अहाँ, हमरा नीक लगलहुँ, बस अपने नीक लगै से मतलब छै ने महाराज। हमरा जे चीज नीक लागि गेल, नीक लागि गेल, आ गुरु के कृपा भऽ गेल छै, ताहि दुआरे आब ई मन नहि हटि सकैए। पार्वती मैया कहै छथिन, जन्म कोटि लगी रगर हमारी, जन्म कोटि लगी रगर हमारी, बरहु शंभु नत रहु कुमारी, बरहु शंभु नत रहु कुमारी, बरहु शंभु यदि स्वयं महादेव एक से मुंह से एतै तऽ कहैके लेल हमरा, तैयो हम देवर्षि नारद बाबा के वचन के नहि काटि सकै छी। देखियौ, अपना इष्ट से बेसी विश्वास अपना गुरु के प्रति हेबाक चाही, अपना इष्ट से बेसी श्रद्धा गुरु के प्रति हेबाक चाही। यदि गुरु के प्रति श्रद्धा नहीं है, गुरु के प्रति विश्वास नहीं है, तो जीवन में भगवानो अहाँके फल नहीं देता। कियाकि गुरु कृपा जखन करै छथिन तखने भगवान ट्रांसफर करै छथिन ओतऽसँ सब चीज। गुरु कृपा ही केवलम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ई जखन सुनलखिन तऽ महात्मा सबके मन गदगद भऽ गेलै। महात्मा सब कहलखिन मैया क्षमा करबै हमरा, हम अहाँके परीक्षा ले आयल रही। अहाँ तऽ साक्षात माया महारानी छी, भोला बाबा के जगदम्बा छी। तुम माया भगवान शिवा सकल जगत पितुमात। तुम माया भगवान शिव सकल जगत पितुमात। अहाँ तऽ जगत के माता पिता छी, हम अहाँके हुनका से की वंचित कऽ सकै छी? अहाँ तऽ शिव शिवा छी दुनू गोटे, और अहाँ दुनू गोटे शक्ति शक्तिमान दुनू गोटे मिल के जगत के सृजन करै छी। क्षमा कऽ देब। सब ऋषिगण सबटा आबि कऽ बात कहि देलखिन भोला बाबा के। भोला बाबा प्रसन्न भऽ कऽ लगन पत्रिका सुंदर निर्माण करबाक पर्वतराज हिमालय के पठेलखिन, जँ हुनका लऽ कऽ जइयौन। इम्हर भोला बाबा फेर बैस गेलखिन भजन करे में। भजनानंदी छथिन ने, भजन टूटते नहीं छै। लेकिन देवता सब बड़ा हलचल, देवता के हृदय में विश्वास नहीं रहे छै, देवता सब चंचल होइ छथिन। देवता सबके भले जी बैसले रहथिन तऽ हमर शत्रु समाप्त केना हेतै? कियाकि तारक असुर समर्थ ही काला। तारकासुर नामक राक्षस कश्यप जी के पुत्र वज्रांग, वज्रांग के बेटा तारकासुर, वो ब्रह्मा जी से वरदान मंगलकैन शिव पुत्र समर मौत हुए। तो भोला बाबा ब्याह करथिन तखने तो पुत्र हेतैन। तो देवता सब लागि गेलै जे भोला बाबा ब्याह करथिन केना, तो कामदेव के पठेलखिन जाओ जाके भोला बाबा के तपस्या भंग कर दियौ। भोला बाबा भजनानंदी, भजनानंदी व्यक्ति के संत भक्त गुरु के अपमान करबैन तो जो अपराध भगत कर करही राम रोष पावक सो जरही। भोला बाबा के जाके जखन बाण मारलखिन तो तब शिवती शरणयन उघारा चितबद काम गयो बड़ी छारा जरी छारा। कामदेव जेर कर आंख भऽ गेलथि। रति महारानी विलाप केलखिन तो वरदान देलखिन जाओ भगवान कृष्ण के पुत्र रूप में अहाँके पति एता। जब जदुवंश कृष्ण अवतारा होई है हरण महामही भारा, कृष्ण तनय होई है पति तोरा, बचनु अन्यथा होई न मोरा। अहाँके पति प्रद्युम्न जी एता रुक्मणी मैया के कोख से। मने रामचरित मानस में देखियो रामायणे से कृष्ण अवतार के कहानी प्रकट भऽ गेलै। जब जदुवंश कृष्ण अवतारा, जखन भगवान एता धरती के भार के हरे के लेल तखन आके आब तो महाराज सब देवता सब एलखिन भगवान लग में। भोला बाबा कहलखिन कहूँ अमर आए कहीं हेतु। हे अमर अहाँ सब किया एलहुँ? इंद्र कहलखिन नामक अमर छी, मरि रहल छी हमसब, दुनिया के देखबे के लेल हमसब अमर छी, लेकिन लाठी तो लगिते है देह पर, नहीं मरबे ना, लेकिन दर्द तो हेबे करते महाराज। राक्षस के आतंक से हमसब त्रस्त छी। ब्रह्मा जी कहलखिन सरकार एकटा बात कहू, अहाँके बरियाती जायके सबके मन भऽ रहल छै। भोला बाबा कहलखिन डायरेक्ट कहू ने जे बियाह अहाँ करू, बिना बियाहे बरियाती हेतै? डायरेक्ट एक बेर कहियो छठियार देखे के मन होइए। हैं कहियो पहले महाराज विवाह करियो, ई कहू जे विवाह करू। ठीक छै। तुरंत लग्न पत्रिका पठायल गेलै। पर्वतराज हिमालय का आनंद महाराज ठिकान ने। आब तो तुरंत महाराज आकाश से पुष्पक वर्षा होवे लगली, दसों दिशा में कलश सजायल गेलै, रंग बिरंग के बाजा सब बाजे लगले और देवता सबसे वो भोला बाबा के बरियाती के तैयारी करे लगले। लगे सवारण सकल सुरा वाहन विविध विमान, होहि सगुन मंगल सुभद करहि अपछरा गान। अप्सरा सब नाचे लगलखिन, देवता सब नृत्य करऽ लगला, गीत गाबऽ लगले। सब अपन अपन सवारी के जे एकदम पड़ल रहे एतेक दिन से तारकासुर राक्षस के अत्याचार से, के अपन घरों के जता सजबे के लेल, तो सबक वाहन ओहिना रहथिन पड़ल, सब अपन अपन वाहन के लगलखिन रगड़ा। जेना यमराज अपन वाहन के सरियाबऽ लगलै। यमराज के वाहन छियनि महीष, कहलखिन आइ तोरा हम रगड़ि के गोर बना देबो। चंद्रमा के घोड़ा, इंद्र के हाथी, किनको मगरमच्छ, किनको बकरी, किनको भेड़, तो जिनकर जे रहन सबके लगलथि सजबऽ। अपनो सब गोटे खूब बढ़िया जकाँ पवित्र भऽ के अपनो मेकअप केलथि, मने श्रृंगार केलथि, लेकिन बर पर ककरो ध्यान नहीं। बरियाती अपने टाइट फिटिंग में एकदम व्यस्त, बर पर किया ध्यान? ई नहीं बुझे छै बर जखन जेतै तखने ने बियाह हेतै। यौ बर पर ककरो ध्यान नहीं। इमर नंदी भृंगी साँझ जखन भऽ गेलै, बर पर ककरो ध्याने नहि, तऽ कहलकै देखियौ देवता सब वास्तविक में स्वार्थी छथि। हैं? अरे भोला बाबा पर ककरो ध्यान नहीं छै, सब अपने सजबे में। अहाँ देखबै बड़का बड़का यज्ञ पूजा पाठ विवाह दान फल्ला चिल्ला होइ छै, भगवान भगवती पर में ध्यान नहीं रहै छै। पूजा पाठ पर केना के पूजा हैत, एहिमे महाराज अक्षत लगतै कि एहिमे जौ तिल लगतै कि फूल बेलपत्र लगतै, आरती के सामग्री हेतै, पुष्पमाला, कोनो ध्यान नहीं रहै छै व्यक्ति के। कथा के प्रति एहन निरस्ता के भाव छै व्यक्ति के। लेकिन यह यदि कतौ से बाई जी आबि जेथिन, श्रीदेवी जी, तऽ चमत्कार भऽ जेतै अहाँके। ओ जे कहि देथिन सब सेटिंग भऽ जेतै तुरंत। कथा के प्रति उदासीनता छै, एहिसँ बेसी कष्ट के बात की हेतै महाराज? भगवान भगवती लगमे फूल नहि देखबै अहाँ, लेकिन जखन जयमाला हेतै तखन फूल ओरियाबै के लेल ओतऽ 10 किलो फूल राखल रहतै, पूरा मंडप के सजाबै के लेल फूल राखल रहतै, बर कनिया के लेल कचनार के फूल हेतै महाराज, मैरीगोल्ड के फूल हेतै। लेकिन मातृका पूजा में पंडित जी खोंटि खोंटि के दियौ, आ दूबि नहि मांगब हमरा सबके कि आब ई रातिमे नहि जेतै लोक दूबि तोड़ै के लेल। ई स्थिति छै सनातन धर्म के। ट्रॉली बाजा बाजि रहल है, बैंड पार्टी 20,000 के हेतै महाराज, लेकिन अंगना में जखन ब्याह हेतै ओकरा में बाटी में घी नहीं है। हवन जे हेतै तऽ लकड़ी कहुना के जन्म जन्मांतर के पड़ल, जेना 1947 से पहिलुका लकड़ी है आमक लकड़ी, ओहन के धुआं भऽ रहल है, बढ़िया लकड़ी नहीं। ई उदासीनता छै समाज के महाराज। एहि नाना तरहक महाराज आडंबर करे वाला कलाकार सब, जकर जीवन के नहि अस्तित्व छै, नहि ओकरा में धर्म छै, नहि भक्ति छै, ओकर गाम घर में आबि जायत तऽ सब व्यवस्था भऽ जेतै। दूटा चारिटा महात्मा आबि जायत, हुनकर व्यवस्था नहि हेतै। ई कतेक दुर्भाग्य के बात छै हमरा अहाँके समाज के लेल। पुर नर नारी सुभग सुचि संता, धर्मशील ज्ञानी गुणवंता, लोक अपने बाहर में रहि रहे छलथि, लेकिन साधु संत महात्मा अतिथि अभ्यागत के लोक स्वागत करै छलथि। लेकिन आइ काल्हि अखुनका मॉडर्न समय में जखन एतेक डेवलप केलकै हँ समाज, तखन ई व्यवस्था छै महाराज। तऽ बड़ा दुखद बात छै। भोला बाबा के जखन नहि एलखिन सजबै तऽ अपन वएह सब सजबऽ लगलथि। हुनका सबके तऽ कहियो अभ्यास रहै नहि, बर तर बरियाती देखने नहि रहथिन। तऽ शिवहि शंभुगण करहि सिंगारा, ओ सब अपन श्रृंगार करऽ लगलखिन। तऽ जेहने व्यक्ति के अपन श्रृंगार रहतै तेहने ने सामने वाला के श्रृंगार करतै। हमरा जेहने चानन कयल तेहने ने चानन कऽ देबै हम, कि हम अपने चानन करबै बड नीक, दोसर के करबै खराब, या हमर खराब है दोसर के नीक कऽ देबै हम। अपने अनुसारे व्यक्ति दोसर के संरचना करै छै। तऽ शिवहि शंभुगण करहि सिंगारा, की केलखिन? जटा मुकुट अहि मोर सवारा, जटा मुकुट अहि मोर सवारा, शिवहि शंभुगण करहि श्रृंगारा, शिवहि शंभुगण करहि श्रृंगारा, कुंडल कंकन पहिरे ब्याला, कुंडल कंकन पहिरे ब्याला, तन विभूति पट के हरि छाला, तन विभूति पट के हरि छाला, शशि ललाट सुंदर सिर गंगा, शशि ललाट सुंदर सिर गंगा, नयन तीन उपवीत भुजंगा। उपवीत भुजंगा। कर त्रिशूल अरु डमरु बिराजा, कर त्रिशूल अरु डमरु बिराजा। चले बसह चढ़ी बाजई बाजा, चले बसह चढ़ी बाजई बाजा। चले बसह चढ़ी बाजई बाजा, चले बसह चढ़ी बाजई बाजा। शिवहि शंभुगन करहि सिंगारा, शिवहि शंभुगन करहि सिंगारा, करहि सिंगारा, करहि सिंगारा, करहि सिंगारा, करहि सिंगारा। भोला बाबा के सजबऽ लगलखिन। एकटा कहलकै मुझसे भूतबा, बर जखन जाय लगै छै तऽ कनि केस तेस थकड़ि कऽ जाइ छै, लगल ई थकड़ा अहाँके तऽ दू चारि टा कंघी टूटि गेलै। कएटा कंघी टूटि गेलै अहाँके? ओ जटा केना सोझरेतै महाराज? जन्म जन्मांतर के जटा तऽ जखन नहि सोझरेलै तऽ जटा मुकुट ओकरे मोड़ि कऽ मरैत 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 अहाँके एते टा के खोपा बना देलकै। तैयो सम्हरे नहि अहाँके, केना सम्हरतै महाराज? बड़का एकटा नाग रहे, ओ एना के लह लह करैत। अहाँके तीन मुखी पंचमुखी नाग सब जे पहिले आब पहिले होइ छलखिन, आब नहि होइ छथिन, बड़ा दुर्लभ छै। ओ अहाँके एतऽ आनि कऽ ओकरा बान्हि देलखिन करकरा कऽ, तऽ लगै छै मुकुट जकाँ। तऽ जटा मुकुट अही अही मने साँप मोरू समारा, वएह मोर भऽ गेलै, वएह भऽ गेलै पाग, सबटा वएह भऽ गेलै। एकटा भूत कहलकै महाराज बर सब तऽ नाना तरह कुंडल सोना के पहिर के जाइ छै। कहलकै तऽ कुंडल कतऽ से भेटतौ? एकटा कर गहुमन के पुआ पकड़ि के लाग, चारि पाँचटा गहुमनक पुआ जे कनिए टा के, लेकिन ओ देखबै अहाँके फन काटि लै छै। ओकरा आनि कऽ कानमे आनि कऽ कसि देलखिन और डिजाइन बनल अहाँके ओहिना लटकल है। ओ चमकि रहल छै, रौद जे पड़ै छै ओहि परमे या सूर्य चंद्रमा के किरण पड़ै छै अहाँके, ओ चमचम करैत रहै छै, गहुमन चमचम करैत रहै छै अहाँके। तन विभूति पटके हरिशाला। एकटा भूत कहलकै महाराज बर तऽ मेकअप तेकअप सेहो पाउडर ताउडर लगा के जाइ छै। कहलकै तऽ कतऽ से स्नो पाउडर भेटतौ? जो टटका चिता भस्मा लेपो, एक नंबर चिता जरैत रहे से टटका टटकी छाउर जहाँ निकालबे ओ उज्जर होइ छै अहाँके। आ हवन करबै ने तऽ जखन लहलह करैत रहै छै कलम भस्म रहै छै श्वेत, आ जखन ओ शान्त भए तहन भए छै कारी। तऽ टटका एकदम छाउर आनि कऽ भोला बाबा के पैर से लऽ कऽ माथा तक रगड़ि देलकै। एक तऽ ओहिना सुन्दर, ताहिमे आओर सुन्दर भऽ गेलै। तन विभूति पटके हरिशाल। एकटा भूत कहलकै बर धोती सेहो पहिर के जाइ छै। कहलकै धोती आब कर के रंग तो आब जो कतौ से जाके टटका बाघक छाल लेने आ। नवका ओ टटका अनलकै, ओ टटका कतौ बन्है ओ छछैल जाय, पुरान रहतै तखन ने बन्हेतै डार मे। आ टटके टटकी जे छाल छै ओकरा जे कसबै अहाँ तऽ ससैर नहि जेतै, ओ नहि ससरतै, ओ जा कि बने कि ससैर जाय। भोला बाबा नंगटे एकटा धामन सांप के पकड़ के अनलकै, हुनका पहिरा के डांर में बेल्ट जकाँ टाइट कऽ देलकै। दामन के कहल गेलै तू ओहिना रही है, ई नहीं तू देखऽ लगी पेटसन काल में के सब एले है, गड़बड़ा है तू सिस्टम। डांर में जनों के जगह पर से बासकी नाग के जनों के जगह पर ओतबी नहि महाराज गरल कंठ उर नर सिर माला। एकटा भूत कहलकै माला पहिर के जाइ छथिन बर। कहलकै इहो संभव नहि छै, तऽ चारू तरफ बर्फे बर्फ छै, कतऽ से फूल भेटतै? जो मुंड नेने आ, मुंड के माला बना के कंठ में पहिरा देल गेलै। एक हाथ में त्रिशूल, एक हाथ में डमरू। एकटा भूत कहलकै बर जे छै रथ पर बैस के जाइ छै, घोड़ा पर बैस के जाइ छै। कहलकै इहो सिस्टम एतऽ नहि हेतौ, बाबा के रथ पर बैसेबनि तऽ रोड बनल नहि छै बढ़िया, बाबा उलटि जेतै। नंदी कहलकै हम कथी ले छियै, तुरंत बसा बनि गेलखिन नंदी, बाबा बैसायल गेलै। तऽ बर बैसै छै आगू में है, बाबा कहलखिन आगू में नहि बैसब। से किया सरकार? कहलखिन हँ तऽ सबके समेट के लऽ के जाय पड़त, हम यदि आगू में बैसबै आ कहीं बरियाती चलि जाय इम्हर सुम्हर कतौ, सिस्टम गड़बड़ेतै कि नहि गड़बड़ेतै? सबके देखैत चलबै हम, हमर हमर भगत सब कतऽ है। देखियौ भगत के देखै के लेल जहिना हमरा अहाँके मोन लालायत रहैए भगवान के देखै लए, तहिना भगवान के ओहिसँ बेसी मन ललायत रहै छनि भक्त के देखै लए। तऽ भगवान अपन भगत के देखैत जा रहल छथि, पाछू मुँहे बैसलखिन। ई जे देखलखिन भगवान कहलखिन भऽ गेल बियाह। सबके कहलखिन सरकार अपन अपन दल लऽ के चलू जल्दी से आगू। जे कि नियम छै जे पहिले जखन बरक गाड़ी आगू बढ़तै तखन ने बरियाती जेतै, सएह ने सिस्टम छै। लेकिन भोला बाबा के बरियाती आगू आगू आ बाबा पाछू पाछू, सब आगू बढ़ि गेलखिन। जखन ई सेना एथिन लऽ के तखन तऽ ककरा बिगजी भेटतै या कुर्सी भेटतै तकर ठीक तऽ अछि नहि, तऽ चलू कम से कम विवाह के आनंद पहिले जाके उठा ली। तऽ भोला बाबा के बरियाती के छोड़ि भगवान नारायण अपन अपन दल के लऽ के, इंद्र अपन दल के लऽ के, ब्रह्मा जी अपन समूह के लऽ के आगू बढ़ि गेलनि। और जखन देखै छथिन देवता के पत्नी से तो कहै छथिन बड़ लायक दुल्हिन जग नाही, एहन बर के लायक तऽ विधाता आइ तक कनिया बनेबे नहि केलखिन। कहू तऽ कोन एहन कनिया गौर पूजने हेतै जे हिनका भेटतै हाथी पर चढ़ि कऽ। तऽ भोला बाबा बरियाती लऽ कऽ आ विदा हेता तऽ देखलखिन बरियाती छैहे नहि। ई जे हिनकर गण रहनि 10-20 टा 100 टा जे सब आयल रहै देवता से तऽ आगू चलि गेलखिन। भोला बाबा बुझि गेलखिन हमरा संगे मजाक केलथि भगवान, तो तुरंत महाराज श्रृंगी पर टेर मारलखिन, हर हर उत्तल अतल बितल सुधल तलातल रसातल पाताल, Afghanistan Pakistan China England America Bharat, जतऽ ततऽ श्रीलंका भूटान, जे जतऽ भूत प्रेत रहे सब दौड़ल आबि गेलै आगे। बाबा बजा रहल छथुन, चलै चल सब गोटे। तो सब विदा भेलै महाराज। शिव अनुशासन सुनि सब आए, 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 रघुपति जलद शीस किन नाए, रघुपति जलद शीस किन आए, नाना वाहन नाना वेशा, नाना वाहन नाना वेशा, से शिव समाज निज देखा, से शिव समाज निज देखा, नाना वाहन नाना वेशा, नाना वाहन नाना वेशा, से शिव समाज निज देखा, से शिव समाज निज देखा। भोला बाबा के अनुशासन सुनि के, आवाहन सुनि के सब दूर के आबि गेलखिन महाराज। आबि के प्रणाम केलखिन भोला बाबा के। बोली प्रेम से गौरी शंकर भगवान की जय हो। अनेक प्रकार के वाहन प्रवेश के, अनेक तरह के रूप बना के, क्यों घोड़ा पर बैस गेलै, क्यों हाथी पर बैस गेलै, क्यों कुकुर पर बैस गेलै, क्यों बकरिए पर बैसल छै महाराज, क्यों मुर्गी पर बैसल छै। ककरो मुंह कुकुर सनक छै, ककरो मुंह गधा सनक छै, ककरो सियार सनक छै, ककरो भेड़िया सनक छै, ककरो सुग्गर सनक छै। ई जे देखलखिन बरियाती तऽ भोला बाबा के हंसी लागि गेलनि। एहन बरियाती नहि भेल रहे, नहि हेतै, नहि एहन बियाह हेतै कतौ दुनिया में। केहन स्वरूप छै महाराज? तो कौमुखहीन, ककरो मुंह छैये नहि, एहिसँ नीचा एहिसँ ऊपर कटल छै, लहलह खून बहि रहल छै, एहिसँ ऊपर नहि छै, तैयो ताली बजा रहल छै। गर्दन कटल ओ ताली बजा रहल छै। कौमुखहीन, आ ककरो खाली मुँहे टा छै, एहिसँ नीचा छैये नहि, हाथ पैर चाहिए नहि, किछो अबै छै केना, फुटबॉल जकाँ गुड़के दाबि रहल छै। कौमुखहीन विपुल मुख काहू, विपुल मने विशाल, विशाल मुखो वाला, बिनु पद कर, ककरो हाथ पैर छैये नहि तऽ बहुपद बाहु। किछु एहन छै जकरा देह में खाली हाथे हाथ छै, 1000 हाथ छै, ककरो 500 हाथ छै, ककरो पैर छै 500। बड़ा विचित्र महाराज गति छै भूत प्रेत के। ककरो बड़का टा के आँखि छै, खाली एकेटा आँखि छै, एते टा के मुँह में विपुल नयन, आ ककरो आँखि छैहे नहि, को नयन विहीना। आ यदि ककरो आँखो छै तऽ करजुनी जकाँ, करजुनी सन एक रति मोती जकाँ। रिष्ट पुष्ट को अति तनखीना, कियो महाराज एते मोटगर छै, 4टा महाराज साँढ़ के जोड़ि दियौ ततेक मोटगर छै ओ। आ कियो एतेक लक लक पातर छै, लत्ती जकाँ लच लच करै छै, चलै छै हवा जे बहै छै ओकर देह पताइ छै। रिष्ट पुष्ट कौ अति तनखीना। लेकिन एतेक रास अमंगल भेला के बादो मंगल के धाम भोला बाबा के बरियाती में सब गोटे के स्थान भेट गेल। किया? कियाकि महाराज लक्ष्य भोला बाबा छथिन, मुंह में नाम भगवान के छनि, स्वरूप से मतलब नहीं छै, हृदय के भाव से मतलब छै। भगवान तो भाव के केवल देखै छथिन, भाव एकर बढ़िया छै। तैं गोस्वामी बा कहै छथिन, तन खीन को अति खीन पाव को अपाव, गति धरे भूषण कराल कपाल कर सब सत्य सोनित तन हर श्वान सुअर श्रीकाल यक्ष अगणित को गणित, बहु जिनस प्रेत पिशाच जोगी जमात बरनत नहीं बने, जमात बरनत नहीं बने, जमात बरनत नहीं बने। बड़ा विचित्र स्वरूप छै सबके कि हाथ में टटका खून भरने खप्पर में पीबैत एलै, केओ ककरो आंते निकालि लेलकै, आंत के माला पहिरने एलै। एहन विचित्र सेना छै महाराज, ओ बरियाती नहि छै, जमराज के सेना छै। सब आबि कऽ प्रणाम केलकै। सब गोटे कहै छै बाबा जखन बजेलखुन तऽ काज सेहो करही, छुछे के छुछे बिगजी नहि कभी। एकटा भूत के सरदार कहलकै तऽ करबै हमसब की, हमसब कोन लायक छी? कहलखिन बहुत लायक छी हमसब। तोरा ई नहि बुझल छौ बर जाइ छै बरियाती तऽ गीत नाद होइ छै, ए तऽ केओ छै गीत गाइन सब, तऽ गीत के गेतै? हमही सब गेबै। तऽ नाचही गावही गीत परम तरंगी भूत सब। खूब नाचि रहल है, खूब गाबि रहल है, मदमस्त भऽ के जे बाबा एते पैघ हमरा सौभाग्य देला जीवन। आ देखियौ आनंद लूटै के जकरा माइंड सेटअप छै ने, ओ कतौ जाकऽ आनंद लूटि लै छै आके। ई जरूरी नहि छै हमरा नहि बजेलै तऽ हमरा कहलहुँ नहि, तऽ हमरा फल्लाँ नहि, तऽ हमरा एना नहि, तऽ हमरा 5 दिन पहिले खोज नहि केलहुँ, तऽ एना नहि केलहुँ। महाराज अहाँ तऽ अपनो मोन माहुर केने छी, हमरा अंगनामे जे उपनयन मूड़न है हमरो माहुर कऽ रहल छी, कैसे बढ़िया नहि जाउ। आ जकर मोन एकदम प्रफुल्लित रहै वाला लोक छै, अहाँ एक बेर कहियो विदा हैत। हमर मित्र छथि रंजीत भैया उगड़िया, हमरा याद है हमर विवाहमे वएह पंडित रहथिन। संयोग से हम दुरागमन के बेर रहे तो हम कहलियनि कि जे अहाँ अपने गाम पर अबियौ। अब देखियौ घोंडिया कतऽ, बहेड़ा थाना से आगू मोहली गाँव हमर सासुर कतऽ, कते दूरी छै। हुनका हम कहलियनि जे दुरागमन छियै से अहाँके आबऽ पड़त। ओ अहाँके हमर सासुर पहुँच गेलखिन मोटरसाइकिल से। ओ गर्मी के महीना, हम कहलियनि भैया एतऽ कहाँ कहलहुँ आबे लागे? कहले जा, हमरा तऽ भेल जे कहलहुँ जे एतऽ अबियौ। एतेक दूर ओ गाड़ी चला कऽ नहि, बिना कोनो भी ऑब्जेक्शन नहि, नहि कोनो बात जे हमरा ई काज है कि ओ काज है कि एना है कि फलना है कि चिलना है। गर्मी के महीना पहुँच गेलखिन ओतऽ। हम कहलियनि भैया अहाँके हम कहने रही गाम पर अबै लए, अहाँके कतहु हम एतऽ बजाबी? तखन हुनकर मोटरसाइकिल हम अपना सासुर वाला लोकके देलियै, हुनका गाड़ी पर बैसा कऽ फेर आगू विदा। ई होइ छै महाराज प्रेम, ई होइ छै आनंद। जे आनंदी व्यक्ति होइ छथिन ओ आनंद लूटि लै छथिन अहाँके। ओ ई नहि देखै छथिन हमरा नहि एना तऽ एना नहि एना, ओ गाल फुला कऽ बैस गेलहुँ। जीवनमे तऽ कहियो काल उपनयन बियाह होइ छै, कहियो काल मूड़न होइ छै, ताहिमे जे हम राग द्वेष नाना तरहक कऽ लेब जीवनमे तऽ तखन तऽ महाराज। आ ओ घटना भेलासँ मोन माहुर रहै छै अहाँके, एक दिन तऽ नहि बहुत दिन तक माहुर रहै छै। माहुर रहै छै कि नहि? मोनके जे माहुर बना कऽ रखबै आ तखन यदि अहाँ नहि गेलियै, सामनेमे घटना भऽ रहल है सबटा, तखनो तऽ मोन ओते है नहि छै से कहू। तैं जीवनमे मनुष्य जीवनके गदहा वाला जीवन नहि बनाबी। गदहा के अहाँ कहियो हंसैत नहि देखबै जीवनमे, भेटल कहियो? आ यदि भेटा तऽ ओकरा फोटो घींच के राखब, मैंने आज गधे को हंसते हुए देखा। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की। ई सातम अजुआ तऽ छैहे दुनिया में, 8 अजुआ आइ तक नहि देखने हेबै। ई आनंद मनुष्य जीवन छै। तऽ सब गोटे महाराज प्रसन्न भऽ के जा रहल है गीत गबैत कीर्तन करैत। आ जे दुनिया रास्ता के लोक देखै छै तऽ भागै भूत देख के। केओ टाट उजारने जा रहल छै तऽ केओ जारने लेने जा रहल छै, ककरो गोरहे भेटलै तऽ माथा पर लेले, ककरो एक ढाकी देखल कि महाराज भूसी राखल वएह उठेने जा रहल है नचैत हंसैत गाबैत। आ केना जा रहल छै? अरे भूतबा नाचे दै दै सगरोता, बाबा के बरियात चली। केना जा रहल छै महाराज? ताली बजा के। अरे भूतबा नाचे दै दै सगरोता, बाबा के बरियात चली। भूतबा नाचे दै दै सगरोता, बाबा के बरियात चली। भूतबा नाचे दै दै सगरोता, बाबा के बरियात चली। भूतबा नाचे दै दै सगरोता। बराता। जस दूल्हा तस बनी बराता। जस दूल्हा तस बनी बराता। एक बार जहने बरते ने बरियाती। जहने बरते ने बरियाती। गोस्वामी बाबा अपना भाषा में कह रहल छथिन, जस दूल्हा तस बनी बराता। जस दूल्हा तस बनी बराता। तुक विविध हो ही मग जाता। तुक विविध हो ही मग जाता। रुतबा नाचे दई दई सब रोता। बरियात चले। रुतबा नाचे दई दई सब रोता। रुतबा नाचे दई दई सब रोता। बाबा के बरियात चली। रुतबा नाचे दई दई सब रोता। एहि तरह महाराज भूत प्रेत जा रहल है, बरियाती भोला बाबा लऽ के जा रहल छथि। जखन गाम के घर के लोग के पता चले, नगर निकट बारात सुनी आई, आबि गेलै बिरहर चौक पर में बाबा बरियाती लऽ के आबि रहल छथि हिमालय से, कैलाश से हिमाचल राज के घर में। तो लोग सब अगवानी करे ले अरियाते लए गेलखिन आगू पैघ लोग सब। तो धियो पुता कहलकै हमहूँ जेबो हमहूँ जेबो हमहूँ जेबो। मैं सब कहलकै जल्दी जो जाके देखिए, जाके देखिए बड़ सुंदर है बढ़िया है। तो सबसे पहले आबि कऽ हमरा कहिया सीआईडी बना के पठेलकै मैं सब ओ इन सब धिया पुता सबके। ई पहिलुका युग तऽ नहि रहै, अनेरो बौआइत रहते अहाँके। अखुनका युग जकाँ बड़ा सब सब समाज होइ छलै, समय पर लोग गेल तो धिये पुता के लोग पठबै छलै, जाके देखी तऽ की भेलै। पहले जकाँ तऽ नहि ओ सनाइ बाजऽ लगतै महाराज कैसेट में, लोग बुझि जेतै। सब गेलै देखे लए, धिया पुता सब सेहो गेल। ई जखन गेलै महाराज घोड़ा पर बैस के सबटा धिया पुता सब गेल रहथिन। भूत प्रेत के देख के तऽ गाय बरद महींस सब भड़कै छै घोड़ा से। तो शिव समाज जब देखन लागे, अभी डरी चले बाहन सब भागे। तो जाके भूत सब ले हा वो करे धुरदंग केने सबटा महाराज घोड़ा सब पड़े ले भी देख के धिया पुता खसल धराम से। वो जे देखलकै भूत प्रेत का ओ लह लह करे 5टा मुंह वाला बर के, पंचमुखी महादेव, पेट कोहासनक, एना के गाल, दांत टूटल, पूरा देह मैल लागल विचित्र, मुंड माला, ओहि मुंड में से महाराज अग्नि के ज्वाला फेंक रहल छै। हा हा हु हु करे वाला ओ लगै छै जेना वज्रपात आंधी तूफान लेने सबटा भूत प्रेत लगै छै जेना पर्वतराज हिमालय के नगर गुजर देलै। भयंकर महाराज आंधी गर्दा धूरा सब भरि बच्चा सब भागल भागल घर आबि गेल। घर आबि कऽ महाराज घर लगेलक गेट, खिड़की लगेलक, छाती तऽ धक धक कऽ रहल छै अहाँके। My बाप एलखिन, पुछलक कह बौआ केहन बर केहन बरियात। तऽ बच्चा सब कहलकै माय ई प्राण बचि जेतौ तखन कहू। जकर बड पुण्य हेतै वएह बरियाती देखतै, वएह बियाह देखतै। एहि नगर में जकर बड औरदा हेतै सएह भोला बाबा के विवाह देखत पार्वती जी के। ताहि दुआरे कहै छै कहिय काह कहीं जाय न बाता, जमधर का जम कर धार की धो बरियाता। बच्चा सब कहै छै कहे वाला गप नहि छौ, बरियाती नहि आबि रहल छै माँ, जमराज के सेना आबि रहल छथिन अटैक करे के लेल। मैं सब कहलकै बरियाती सब सबठाम ऊँचक के छै, हमरा बरियाती से कोन मतलब, हमरा तऽ अपन जमाय से मतलब, हमरा तऽ पार्वती जी के बर से मतलब है, पाहुन से मतलब है। आ बरियाती देते खेते अपन अहिना भगते अहाँके अबै छै ऊँचका जगह, जैतो छै ऊँचका जगह, हमरा बरियाती से कोन मतलब है। बर के विषय में कह, कहलकै बच्चा सब मैं बर नहि छियै, पगला छियै, पागल छियै। बोरा बर बोरा बस असवारा, ब्याल कपाल विभूषण छारा। आइ तक सुनने रही बरद पर बैस के जाइ छियै बर बियाह करे लए, बोरा छै, बोरा मने पागल छै। गर्दन में मुंड के माला छै, देह में सह सह सांप, पैर में सांप, गट्टा पर सांप, एतऽ सांप एतऽ सांप एतऽ सांप, पूरा देह सांपे सांप छै महाराज। कुहासनक पेट छै, सौंसे पूरा मुंह में एकोटा दांत नहि छै, आ देह में जन्मक मैल पूरा लागल छै महाराज। पूरा देह में महाराज भस्म लागल छै। तन छार ब्याल कपाल भूषण, नगन जटिल भयंकरा, संग भूत प्रेत पिशाच जोगनी, विकट मुख रजनी करा चरा। भयंकर राक्षसी सेना, भूत प्रेत के सेना, जोगनी पिशाच के सेना लक आबि रहल छै। जो जियत रही बरात देखत, पुण्य तेहि कर बरसही। जकर बड पुण्य हेतै सएह देखतै, जे जीवित रहत, जे जीवे ने करते हैं कि हार्ट अटैक कऽ जेतै। अरे भूत प्रेत के विषय में लोग कहानी सुने तो लोग कॉल पर लोग नहीं गेल होइ छै। आब नहीं जब हम कॉल पर पड़ि रहल कनी खाली भूत प्रेत के विषय में कहि दी। भूत प्रेत के विषय में एते विश्वास भऽ जाइ छै, लेकिन भगवानक कथा जे सुनते ताहिमे विश्वास नहि हेतै लोकके। या माइंड सुनियो, अहाँ सोचियो एकर। ये भूत प्रेत काल्पनिक विषय जे हम नहीं देखने छियै, नहीं हम सुनलियै, आ सुनलियै तऽ डर भऽ गेल। लेकिन भगवान के कथा एना कहि दै छथिन व्यास जी सब बना बना के। ई सब तऽ बनौआ छै, ब्राह्मण सब बरगलबै छै लोक, पंडित व्यास सबके काज की छै? एहि तरहक लोक कहै छै, कमेंट करै छै। आ वएह जे भूत प्रेत वाला गबरत कहतै, कहीं कहीं की भेल रहै ओहि दिन, कह तऽ कनी। संसारक निंदा प्रपंच रहतै, हाँ कही तऽ हम नहीं सुनलियै, फेर से कही तऽ कनी। लेकिन कथा कला में केओ कहतै कनी और कहियो, कनी फेर से कहियो, एतऽ तऽ 2 घंटा में लोक के देखै छियै अहाँके मिर्गी लागि जाइ छै, दाँती लागि जाइ छै। या यदि भरि राति भऽ जाओ आउट ऑफ कंट्रोल भऽ जेतै, या जे भरि राति प्रपंच हेतै दुनियादारी के तऽ नींदो नहि हेतै लोकके, भरि राति बैसल लोक देखैत रहत। एकर अर्थ छै महाराज जे ई सत्य छै, सत्य के डगर पर चलनाइ बड़ा कठिन छै। तऽ कहलखिन महाराज ई सब बात घरे घरे बच्चा सब कहलखिन, लेकिन हुनकर बात पर केओ विश्वास नहि केलकै। लेकिन जा के एलखिन बरियाती लऽ के, तऽ तखन तऽ महाराज हुरदंग भऽ गेलै। की मेकअप लोक सब केने रहै, ककर झुमका कतऽ खसलै, के देखनार, सब भागे लगलै ओ सेना के देख के। मैना महारानी एलखिन आरती उतारे ला, मैना शुभ आरती उतारी, संग सुगम मंगल गा वही नारी। गीत गबैत मैना महारानी अपने से सोना के थारी में एलखिन परिशन करे के लेल। परिशन चली हरसी हरही हरखानी, लेकिन जा कि नीचा उतरले तऽ मुख्य द्वार पर गेटे पर लोग परिशन करै छथिन, मुख्य द्वारे पर परिशन होइ छै। बर आबि कऽ ठाढ़ भेलखिन तऽ विकट बेस रुद्र ही जब देखा, अवलन उर भय भय विशेषा। सोना के थारी खसि पड़लै, भोला बाबा में एकटा गहुमन राखि देलखिन। ओ महाराज फुफकार मारल के सब भागल घर। मैना महारानी खाना लगलखिन महाराज, हम नहीं शिव संग गोरी बियाहब। मैना महारानी कहि रहल छथि, सखी सब काना लगलखिन, स्त्रगन सब काना लगलखिन। मोर गौरी रहती कुमारी गे माँ, मोर गौरी रहती कुमारी गे माँ, मोर गौरी रहती कुमारी गे माँ, मोर गौरी रहती कुमारी गे माँ। नहीं शिव संग गौरी बियाहब, हम नहीं शिव संग गौरी बियाहब, मोर धिया रहती कुमारी गे माँ, मोर धिया रहती कुमारी गे माँ। हरि बोल। रहती कुमारी गे माई। मुरलिया रहती कुमारी गे माई। गौरी लय भागव गौरी लय जाय। भागव गौरी ले जाय। गौरी लय नैहर पराब गे माई। गौरी ले नैहर पराब गे माई। भलहि विद्यापति सुनुए मना। भलहि विद्यापति सुनु हे मना। इहो धिका त्रिभुवन नाथ गे माई। इहो धिका त्रिभुवन नाथ गे माई। ओ मोर गौरी रहती कुमारी गे माई। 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 भागी भवन पैठी अति त्रासा, गए महेश जहां जनवासा। मैना हृदय भयउ दुख भारी, लिन्नी बोल गिरीश कुमारी। मैना महारानी को बड़ कष्ट भेलनि। कोरा से लगा के पार्वती मैया के काना लगलखिन, हे पार्वती, जे विधाता अहाँके एहन सुंदर बनेलथि, ओ विधाता अहाँके लेल एहन पागल बर किया बनेलथि? जे फूल कल्प वृक्ष में लगबाक चाही बबूल में केना लगतै से हमरा कहू। हे पार्वती, अहाँके लऽ कऽ हम पहाड़ से कूदि पड़ब, जहर खा लेब, आगि में कूदि जायब, समुद्र में डूबि जायब, चाहे हमर घर उजड़ि जाय, चाहे संसार में हमरा अजस भेट जाय, लेकिन एहि बताह बर से अहाँके हम विवाह नहि करऽ देब कखनो। ई सुनि कऽ सब कानऽ लगलखिन। मैना महारानी कहै छथिन, बाबाजी नारद जी के हम की बिगाड़ने रही, हुनकर हृदय एहन कठोर छै। नारद कर मैं काह बिगारा, भवन मोर जिन बसत उजारा। भवन मोर जिन बसत उजारा, पर घर घालक लाजन भीरा। बाँझ की जान प्रसव के पीड़ा। जकरा संतान नहीं होइ छै, संतान के जन्म दे के कष्ट की होइ छै केना बुझते हो। विद्वान के की परिश्रम होइ छनि विद्वाने टा बुझै छथिन। विद्वत जने भी जानाति विद्वत जन परिश्रमम। किछु व्यक्ति अहाँके एहनो व्यक्ति भेटता, वहाँ कहता कतेक लूटि केलहुँ जजमान के एहिठमा से। और इधर राजेश भैया भेटलै तऽ हमरा कहलै जे 20 मिनट से 30 मिनट के स्पीच हमसब क्लास में दै छियै, ओते काल में हम 1 लीटर पानि पी लै छी। और अहाँ सब तोता जकाँ कंप्यूटर जकाँ बजैत रहै छी, बजैत रहै छी, बजैत रहै छी। तऽ लोक कहै छै परिश्रमे नहि भऽ रहल छै भाइ। तऽ ई के कहि रहल छै? तऽ जे ओ परिश्रम नहि बुझै छै से, आ जे वास्तविकमे बुझै छै तऽ विद्वत जने भी जानाति विद्वत जन परिश्रमम। रोटी बनबैमे की मेहनत छै से जे बनेने छै से बुझतै, आंगन बहारैमे की मेहनत छै से जे बहारने ओ से बुझतै। तऽ ओ महाराज जे नहि केने छै तऽ ओ तऽ ओहिना कहतै मेहनत की छौ तोरा, ओहिना भरि दिन बहारैत रहै छै। तऽ कनि झुकि कऽ देखियौ बाहर कऽ, डाँर लचकि जायत एके दिन। जे नहि बहारने छै हमरा हाथमे दऽ दिअ केओ तऽ डाँर दुखा जायत, लेकिन जे करै छथि रोज हुनका अभ्यास। एकर मतलब रोज लोक ताने अभ्यास अभ्यास भऽ गेलनि के मतलब कि परिश्रम नहि हेतै, ओहिमे कष्ट नहि हेतै महाराज, अभ्यास भऽ गेलै तऽ नहि हेतै से हमरा कहू। अभ्यास भऽ गेलै एकर मतलब कष्ट नहि जरूर हेतै सर। नारद जी के हम की बिगाड़ने रहियै। पार्वती मैया कहलखिन माँ हमरा जीवन में यह लिखल है, हमर विवाह हेबऽ दिअ। आ नहीं बुझि रहल छी असली वास्तविकता। तो देवर्षि नारद बाबा और भगवान आबि कऽ बुझबऽ लगलखिन, हे मैना महारानी, पूर्व जन्म अहाँके बेटी सती रहथि, राम जी के परीक्षा लऽ लेलखिन, जे के कारण भोला बाबा त्याग केलखिन, दक्ष प्रजापति के यज्ञ में जाके अपना देह के त्याग कऽ लेलथि और वह सती महारानी अहाँ घर में पुत्री बनि के एलथि हँ। और ई जहाँ रूप देख रहल छियै बाबा को असली रूप नहीं छियै, हुनकर तऽ असली स्वरूप की छनि तऽ कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम। कर्पूर सनक गौर वर्ण छथि, करुणा के अवतार छिया। हुनकर जे सुंदरता छनि महाराज, करोड़ों करोड़ों कामदेव के सुंदरता छीन भऽ जाइ छनि हुनका सामने में। करोड़ों चंद्रमा के चमक हुनकर एक रति चमक में छै। विद्युत दाम सम प्रभाम, करोड़ों बिजली बिजली के समान चमक छनि हुनका चेहरा में, के देख सकैए? जिनका मस्तक पर जाके चंद्रमा सुंदर भइ छै। अहाँ द्वितीया के चंद्रमा देखलियै कहियो? कनि प्रयास करबै, परीब के बाद द्वितीया के चंद्रमा आबै छै। अहाँ यदि चंद्रमा दर्शन भऽ गेल अहाँके द्वितीया के, तऽ अहाँके हैत जे देखते रही। ओ द्वितीया के चंद्रमा किनका मस्तक पर छथिन? महादेव के मस्तक पर। तऽ जे रोज अभ्यास कऽ लिअ, मने महीना में एक दिन द्वितीया चंद्रमा दर्शन होइ छै, अगर लोग देखऽ लागे तऽ वएह स्वरूप में महादेव के दर्शन व्यक्ति के भऽ जाइ छै। द्वितीया के चंद्रमा पतित पावनी गंगा महारानी जटा में, जे सांप के दुनिया में लोग आदर नहीं करै छै, अगर सांप नहीं हो तो संसार के जे कार्बन डाइऑक्साइड छै महाराज, वो आदमी के नष्ट कऽ देते। हम अहाँ दुर्गंध छोड़ै छियै, ऑक्सीजन लै छियै, कार्बन छोड़ै छियै हम, वो कार्बन के पीबै छै? सांपे पीबै छै। अगर सांप के नहीं भगवान बनेथिन तो दुनिया में जहर व्यक्ति के ततेक फैल जेतै, अहाँके आदमी नष्ट भऽ जेतै। लोक तऽ माछी किया बनेलखिन? माछी नष्ट भऽ जेतै तऽ पूरा दुनिया कीड़े फैट जेतै अहाँके, माछी कीड़ा खा लै छै। बकरी बनेलखिन भगवान, बकरी जंगल में जाके जंगल के जे विषैला गाछ सब छै, जाहिमे हवा लगला से समाज में जखन हवा आबै छै तऽ नाना तरहक बीमारी लोक के देह में होइ छै। तो बकरी जे गाछ के खा लै छै, वो गाछ फेर जनमि नहि सकैए दोबारा। बकरी के मुंह में केमिकल एहन होइ छै तऽ लोक बकरिए के मारि देलकै। माछ बनेलखिन भगवान पानि के पवित्रता के लेल। एहन अहाँ हमरा अहाँके पाइ भऽ गेल तऽ आरो मशीन लगा लेबै अहाँ, लेकिन पहिले तऽ पोखरि के पानि, धारक पानि, इनारक पानि पीबै छलियै ने। तऽ पानि के जे गंदगी छै तकरा नष्ट के करै छै? माछ। प्यूरिफायर छियै ओ, क्लीनर छियै ओ, पानि के वाटर क्लीनर छियै ओ। लेकिन हम ओकरा नष्ट कऽ देबै तऽ नष्ट कऽ देबै, तखन फेर पानि पवित्र केना रहतै? पानि पवित्र नहि रहतै तऽ जलमेव जीवनम, हमारा का आधारे समाप्त भऽ जायत। आइ जे पानि दुर्गंध भऽ रहल छै, कल चला कऽ देखियौ पानि दुर्गंध, पोखरि के पानि दुर्गंध, इनार के पानि दुर्गंध किया छै? वएह कारण छै, हम जाकऽ गंदगी फेंक दै छियै ओहिमे, आ मत्स्य पालन ओहिमे नहि होइ छै। इनार मे माछ रहै छलै, कौछ रहै छलै, ओ पानि के पवित्र कऽ के राखै छलै महाराज। भवरा समाप्त भऽ जेतै, मधुमक्खी समाप्त भऽ जेतै, फूल विकास भेने समाप्त भऽ जेतै, फूल के सुगंध के बुझतै? ताहि दुआरे हरेक चीज जे भगवान दुनिया में बनेलखिन हैं, हुनकर किछु ने किछु भगवान के माइंड सेट छनि, ओहिसँ हमर अहाँके कल्याण होयवला है जीवन में। हरेक चीज के प्रति गाछ वृक्ष ऑक्सीजन दै छथिन, कार्बन शोषण करै छथिन, तऽ हमरा गाछे नहि रहऽ देबै। अहाँ वएह देखियौ जे घरमे जाकऽ अहाँ शयन करू कोठाके घरमे, तऽ अहाँके झरका देत। आ वएह गाछक नीचाँमे आबि कऽ खटिया बिछा दियौ, मच्छरदानी लगा लिअ, अहाँके भरि राति कतेक नींद हैत सुन्दर। कियाकि महाराज ओतुका वातावरण सुन्दर रहै छै, कोनो एसी काज, कोनो पंखाके नहि काज छै। हम नष्ट कऽ रहल छी आधुनिकतामे, तऽ केना हेतै महाराज? तऽ मैना महारानी के तरह जहन शिक्षा देलखिन तऽ मैना महारानी के अज्ञानता अभिमानता के पर्दा हटि गेलनि, आ तखन जे जाकऽ देखलखिन तऽ भोला बाबा के सुन्दर रूप दर्शन भेलनि। पीताम्बरी पहिरने, सुन्दर जनौ पहिरने, अंग वस्त्र, द्वितीय वस्त्र, उत्तरीय वस्त्र देह पर में, और भोला बाबा स्वर्ण मुकुट धारण केने। चंद्रमा के धवलता, शीतलता, सुशीलतलता उनका पूरा स्वरूप में। तखन तऽ तुरंत महाराज सहनाई बाजऽ लगले, वेदी वेद के निर्माण कयल गेलै, सुंदर सिंहासन मंगायल गेलै और ओहि सिंहासन पर दुनू गोटे बर दुल्हिन के बैसायल गेलनि, सब प्रणाम करै छथिन और तुरंत गौरी गणेश के पूजा भेलनि। महाराज गणेश जी आदि गणेश छिया, आदि गणेश के पुत्र रूप में प्राप्त केलखिन पार्वती जी। तैं ई नहि बुझबै जे पहिले गणेश भगवान के किया पूजा, ई तऽ प्रथम पूजित छथिन सृष्टि के प्रारंभे से। जेना कृष्ण पहिले नहीं रहथिन, यशोदे मैया के बेटा कृष्ण भेलखिन बाद में, कृष्ण पहिले सब दिन से रहथिन, लेकिन हुनका पुत्र रूप में प्राप्त केलखिन तो हुनकर महत्ता और बढ़ि गेलै, हुनकर महत्व और बढ़ि गेलै। लोहा राखल छै महाराज, और ओहि लोहा के जखन अस्त्र शस्त्र बना देल जाइ छै तऽ ओकर सुंदरता बढ़ि जाइ छै। माटि ओहिना पड़ल छै, लेकिन कुम्हार के हाथ में जेतै तऽ सुंदर मूर्ति बना देतै। बस वएह बात छै, भगवान तऽ रहबे करथिन, लेकिन भगवान के और महत्व बढ़ि गेलनि जखन ओ कौशल्या मैया कोख से एलखिन, यशोदा मैया कोख से एलखिन। बड़ा सुंदर महाराज ऋषि मुनि महात्मा जस विवाह के विधि श्रुति गाई, महामुनिन सो सब करवाई। पानी ग्रहण जब किन्न महेशा, हे हर से तब सकल सुरेशा। वेद मंत्र मुनिवर उच्चर ही, जय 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 शंकर सुर करही। अन्न कनक भाजन भरी नाना, दाय दिन निजाय बखाना। बड़ा सुंदर भगवान भोला के विवाह भेलनि, जहाँ की पर्वतराज हाथ दिलखिन पार्वती मैया के हाथ भोला बाबा के हाथ में, सखी सब कानऽ लगलखिन, सब शिक्षा दै छथिन। विवाह पूर्ण भेलै, अनेक प्रकार के दहेज वस्तु देलखिन। सब गोटे कहै छथिन, हे पार्वती जी करहु सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पति देव न दूजा। स्वामी के सेवा से श्रेष्ठ सेवा ने, स्वामी के सेवा से पैघ व्रत ने, स्वामी के सेवा से पैघ तीर्थ ने, स्वामी के सेवा से पैघ धर्म ने। अगर स्वामी प्रसन्न भऽ गेला तऽ समस्त देवता अहाँके प्रसन्न भऽ जायत, कतहु जायके नहि काज छै। स्त्री के यह धर्म छै, स्त्री दान में प्राप्त होइ छथिन पुरुष के कन्यादान के माध्यम से। सदैव हुनकर अनुरागी बनि के स्त्री के रहबाक चाही। अगर ओ नियम कऽ ले तऽ महान पतिव्रता नारी भऽ जाइ छै, और यदि पातिव्रत धर्म जीवन में आबि गेलै तऽ देवता हुनका कोख से जन्म लैके लेल लालायित रहै छथिन। भगवानों के डर होइ छनि तऽ पतिव्रता नारी के डर होइ छनि। सब कानऽ लगलखिन। भोला बा पार्वती मैया के लऽ के कैलाश विदा होइ छथि, सब कनि के हृदय से लगा के पालकी में बैस बैस पहिले कान। 12 बरस के हमरो मेरिया, राम हमरो मेरिया, तेरे है बरस बरस के। करू हम हो विदा। बरस के हमरो उमिरिया, रहे बरस ने रहे बरस ने जा, ओ तेरे बरस ने जा, ओ तेरे बरस ने जा। जुनी की मैया है मैना रानी, मैया है मैना रानी, अब बेटी पता, अब बेटी रहे बरस के हमरो उमरिया, हमरो उमरिया, तेरे बरस के जा, तेरे बरस के जा, तेरे बरस के जा, तेरे बरस के जा। सब केने रहल छै बेटी के विदागरी के ने कनैया। महात्मा सब कहै छथिन जे संतानों के मृत्यु में जकरा कष्ट नहीं होइ छै, जकरा आँखि से नोर नहीं बहै छै, ओकरो बेटी के विदागरी के आँखि से नोर बहै छै। महाराज भोला बाबा बड़ा सुखपूर्वक पार्वती मैया के हरेक सुख दऽ के रखलखिन है। आ पार्वती मैया जे जे कहलखिन है, हुनकर गाम समाज के श्रेष्ठ बुजुर्ग महिला सब, ब्राह्मणी सब, माँ सब ओहि शिक्षा के नियम के पालन करैत अपन पति के सेवा करै छथि, सुखपूर्वक विलास करै छथि। और कनिये दिन का बाद कार्तिकेय भगवान के उत्पत्ति भेलनि, ये तारकासुर नामक राक्षस के वध कऽ के देवता सबके अभयत्व प्रदान कऽ के स्वर्ग देलखिन है। तारक असुर समरत ही काला, तारक असुर समर जहि मारा, तब जनमयो षट बदन कुमारा। छठा मुंह वाला कार्तिकेय भगवान। आजू कथा के विश्राम दै छियै और सब गोटे ठाढ़ भऽ कार्तिक के दर्शन करी, भगवान के कीर्तन करें। सब गोटे आओ, सब गोटे ठाढ़ भऽ जाओ और आरती के दर्शन करी। पुनः कैल सब गोटे बड़ा धूमधाम से भगवान रामलला सरकार के जन्म उत्सव मनायब। सब गोटे अवश्य आवी और भगवान के बधैया मनावी, चॉकलेट बिस्कुट अनेक प्रकार के प्रसाद सब लऽ के भगवान के बड़ा दिव्य उत्सव मनायब। सब गोटे नीक नीक वस्त्र, पवित्र वस्त्र पहिर के सब गोटे सजि धजि के आवी। भगवानक बधैया छियै, संसारक बधैया में एतेक मेकअप तऽ भगवानक बधैया में किया नहीं। अवश्य आवी सब गोटे, सब गोटे स्वागत है। आओ राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। श्री राम जय राम जय जय राम, जय जय राम, जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम, जय जय श्यामा जय जय श्याम, जय जय श्यामा जय जय श्याम, जय जय श्री वृंदावन धाम, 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 सरजुग कमला उछला धाम, सरयुग कमला उछला धाम, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे श्याम राधे श्याम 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 राधे। आरती अवध बिहारी की। लखन लखन सिय जनक दुलारी की। आरती अवध बिहारी की, लखन सिया जनक दुलारी। आरती अवध बिहारी की, लखन सिय जनक दुलारी। आरती अवध बिहारी की, लखन सिया जनक दुलारी। लखन सिय जनक दुलारी की, लखन सिया जनक दुलारी की, लखन सिय जनक दुलारी की। लखन सिया जनक दुलारी की। आरती अवध बिहारी की, लखन सिय जनक दुलारी की। आरती अवध बिहारी की, लखन सिया जनक दुलारी। जिए जुग श्याम लता जोड़ी, जिए जुग श्याम लता जोड़ी, जिए जुग श्याम लता जोड़ी। जिए जुग श्याम लता जोड़ी। भजो रे मन सब माया तोरी, भजो रे मन सब माया तोरी। चरण सेवा बलिहारी की, आरती अवध बिहारी की। चरण सेवा बलिहारी की, आरती अवध बिहारी की। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम। अरे प्रेम से ताली बजा दो सब। राधे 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 श्याम राधे। लाज नहीं करवा छे प्रेम से। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे राधे। श्याम श्याम राधे राधे श्याम श्याम राधे राधे श्याम श्याम राधे श्याम श्याम राधे श्याम राधे राधे। हर हर महादेव हर हर महादेव महादेव हर हर महादेव। हम भोले बम भोले बम बम बम, हम भोले बम भोले बम बम बम, हम भोले बम भोले बम बम बम, हम भोले बम भोले बम बम बम। यही वो मंत्र है, यही वो मंत्र है, यही वो मंत्र है, यही वो मंत्र। हरि ओम। जगेन जगमयजन्त देवास्तानि धर्मानि प्रथमान्यासन्ना एहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा। हरि ओम। ओम सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजाति करवीररसालपुष्पै बिल्वप्रवाल तुलसी दलमञ्जरे वे त्वां पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर गृहान् परमेश्वरी। ओम इस मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री सीतारामचंद्राय नमः।